नमस्कार, प्रणाम सब गोटे के। आइ जेनाकि सब गोटे के जनतब जे आइ आदरणीय मैथिलीक आदरणीय लेखक श्री पंडित गोविंद झा के जन्मदिन छनि। अचानक से एहि लाइव के प्रोग्राम बनल, बल्कि एहि कार्यक्रम के प्रोग्राम बनल, तऽ से एखन सब गोटे एहि प्रोग्राम में पार्टिसिपेट कयल गेल। ओपन फॉर ऑल, जेना अपने लोकनि बैनर देखने हैब, ई ओपन फॉर ऑल प्रोग्राम में एकर जे फॉर्मेट है ओहिमे ई जे एहिमे केओ भी गोटे कतहुसँ आबि कऽ गोविन्द बाबू पर केन्द्रित अपन बात वा हुनका कोनो शुभकामना देबऽ चाहै छी वा हुनकर संस्मरण सुनाबऽ चाहै छी वा आओर जे हुनकासँ सम्बन्धित जे सब बात अपने लोकनि सब गोटे कहऽ चाहै छी से आबि कऽ कहि सकै छी। एकटा लिमिटेशन के जे प्लेटफॉर्म पर अहाँ सब संगे एखन हमरा सब गोटे एकठाम भेल छी, एहि प्लेटफॉर्म पर एक संगे 10 गोटे रहि सकै छथिन। स्ट्रीम यार्ड के लिमिटेशन छै जे 10 गोटे एक संगे स्क्रीन पर रहथिन। हम देख रहल छी जे हमरा क्यू में बहुत रास लोक छथि, तऽ हम बेरा बेरी सबके एतऽ आमंत्रित करब और बेरा बेरी अपन अपन गप कहबै। 5-7 मिनट जे अपने बजबै से गोविंद बाबू के प्रति, गोविंद बाबू के केंद्र में रखैत, तऽ से अपने अपन हुनका शुभकामना देबनि आइ हुनकर जन्मदिन के उपलक्ष्य में। एकटा निवेदन जे ई करी जे भऽ सकैया जे बहुत गोटेक अबैया के कारण अपने के समय कने कम भेटै वा इहो भऽ सकैया जे बहुत कम भेटै, तऽ ताहि लेल एखने हमसब क्षमा प्रार्थी छी एहिके लेल। आ सोझे गोविंद बाबू के पर बजै लेल वा गोविंद बाबू के शुभकामना दै लेल हम जे लोक सबके आमंत्रित करियनि ताहिसँ पहिले एकटा छोट छिन गप ई कही जे बहुत गोटे के ई गप के जनतब हेतनि आ बहुत गोटे के नहियो हेतनि, किएक तऽ हमर किछु मित्र सब छथि जे हमर फेसबुक कमेंट पर केने रहै जे बाबा के छथिन। ताहि मित्र सबके हम जनतब दै छियनि जे पंडित गोविंद झा मैथिली के एखन लिविंग लेजेंड छथिन। एखन जे सबसँ बेसी उम्र, और जेना हम आइ हुनकर बायोडाटा में किताबक लिस्ट देखै छलियै तऽ सबसँ बेसी किताबो हुनके जिम्मा छनि, हुनके माने खाता में ई बात सब छनि। एखन स्क्रीन पर बहुत गोटे अपना अहाँ सब देख रहल छी, एते सब गोटे छथि। धीरे धीरे और गोटे सब एहि पर बढ़ैत जेता, अपना सभक संग सब गोटे अबैत जेता। एखन डॉक्टर अरविंद अक्कू, जिनका थ्रू एखन पहिले अपना सब ओझका बर्थडे बॉय के अपना सब देखब, तऽ हुनका पहिले हम डॉक्टर अरविंद अक्कू के माने निवेदन करै छियनि जे आइ हमरा सबके पहिले बर्थडे बॉय से भेंट करायल जाय। तकर बाद बहुत गोटे अपना सबके संगे छथि, अजीत आजाद छथि, डॉक्टर अरुणाव सौरभ छथि, भास्कर झा छथि, धर्मनाथ झा छथि, विपिन कुमार झा छथि, बहुत रास गोटे छथि जे क्यू में छथि। 10 गोटे के लिमिटेशन छै, तें हम 10 गोटे से बेसी के ऐड नहि एक बेर में कऽ सकबै। से जतबे गोटे अपने देख रहल ये, जतबे गोटे एखन स्क्रीन पर छथि, ततबे गोटे गप हेतनि। पहिले हम डॉक्टर अरविंद अक्कू से निवेदन करै छियनि, काका जी प्रणाम। और ई हमर सभक इच्छा है, पूरा समस्त समाजक इच्छा छै जे पहिले हम सब बर्थडे बॉय के देखी और जँ ओ किछु बाजि सकै हुनका से काज गप हम सब सुनी आइ। हमरा लगैया जे अच्छा, हम देखा रहल छी, देखा रहल छी। युवा छथि छथि पंडित गोविंद झा। गोर लगै छी बाबा, और सब गोटे एक संगे हम सब कहाँ रहो है ना? प्रणाम करै छी। अहाँ किछु कहबै? जेना एखन देख रहल छी बंधुगण, स्क्रीन पर पंडित गोविंद झा छथि। आइ बर्थडे हिनकर छनि, हिनकर आइ जन्मदिन छनि। और सबसँ गर्वक विषय ई छै जे एतेक बूढ़ा 99 साल के भेलखिन हेँ पंडित जी। आ 99 साल के होइतो एतेक टेक्नो फ्रेंड छथिन, एतेक अपडेटेड छथिन, से एकटा विशेष बात अपना सबके उपलब्धि जकाँ अइ। आ एखन जे अपने सब देख रहल छियै ओ स्क्रीन पर फेसबुक पेज के लाइव जे चलि रहल छै से देख रहल छथिन। सोझा सोझी अपना सबक सोझा नहि आबि रहल सबके छै। आग्रह करहुन जे माइक बंद कऽ देथिन, माइक म्यूट कऽ देथिन। गुंजन सबके आग्रह करी माइक म्यूट जी कऽ देथिन, सभक माइक सब म्यूट करथिन। इको बहुत छै, इको बहुत छै, जी तऽ माइक ई सभक इको म्यूट भऽ जाय तऽ जी हम माइक म्यूट करबाक प्रयास छी, लेकिन ई माइक जे म्यूट हेतनि तऽ ई पंडित जी के आवाज अपना सब तक नहि आबि सकत, किया तऽ हुनके माइक एखन मने खुजल छनि। हम बंद केलियै तऽ नॉइस कम भऽ गेल है। तऽ एखन अपने लोकनि एखन देखलहुँ, अपना सभक संगे, अपना सभक सोझाँ मने संगे ठाढ़ छै, डिजिटली सोझाँ ठाढ़ छथि, बैसल छथि सॉरी पंडित गोविंद झा, उसका बर्थडे बॉय। आ बेरा बेरी हम सबके आमंत्रित करै छियनि हुनका शुभकामना दैके लेल। एखन जते गोटे स्क्रीन में छी, एहिमे सँ हम पहिले हमरा लगैए जे एखन धर्मनाथ झा के आमंत्रण हमरा करबाक इच्छा होइए और करबाक चाही। तऽ श्री धर्मनाथ बाबू अपने अपन 2 4 5 मिनट जे कहि सकिए हुनका पर से अपने निवेदन करी। हमर ई है जे एखन कहलियै ने जे पहिने तऽ बर्थडे बॉय के हमर कोटसँ प्रणाम, हैप्पी बर्थडे। हँ, आ सब गोटे के स्वागत। आ हमर एकटा बात जे आइ कहलियै जे 99 वर्ष दिन हुनकर छनि, 99 वहाँ, तऽ हमर एतऽ कहबाक अइ जे एकटा भीम बाबू के बहुत बढ़िया लेख एलनि बीच में, कए दिन एलनि कि हुनकर वास्तविक जे जन्मतिथि छनि से बैसाख कृष्ण दशमी जी 1864 साके सन 1329 1921 ईस्वी। तऽ हम भीम बाबू के जे सुझाव छनि तकरा आगाँ बढ़बैत जे आगाँ से हमसब हुनकर जे अगिला 6 मई छै हुनकर वास्तविक जन्मदिन हेतनि आ ओ हुनकर 99 वर्ष पूरा हेतनि। तऽ ई सब कार्यक्रम हमरा सब जे से 6 मई 1900 हमसब ओहियो दिन कऽ लेबी, कोनो बात नहि, हमसब ओहियो दिन नहीं, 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 हमर ई कथे जे आब साहित्यकार जगत जे से 6 मई के हमसब हुनकर जन्मदिन मनाबी आ 6 मई 21 से 6 मई 22 तक एक वर्ष शताब्दी वर्ष मनाबी। यह अनुरोध, एहि संग अनुरोधक संग सबसे हमर निवेदन पुनः पुनः। बहुत बहुत धन्यवाद। नीक लगतै जे हमसब हँ शताब्दी वर्ष मनायब हमसब अगिला 6 दिन। विचार रखलियै। अकू काका जी, अहाँके डॉक्टर अरविंद अक्कू छथि अपना सबक संगे। हम अहाँके माइक अनम्यूट केलहुँ हेँ एखन। और अजुका की सब भऽ रहल यऽ घर में, बर्थडे छनि हुनकर, तऽ की सब ओरियान के लिए अहाँ वा आइ भोर से की सब भेल? 8 बजे एकटा फोटो अहाँ पर खेले रही अजुका, तखन से लऽ कऽ एखन तक में की सब भेल से हमरा सबके मने जनतब करबै जे आइ बर्थडे बॉय के लेल अपना सब की सब केलियै। आइ तऽ भरि दिन पहिने फोन पर, मोबाइल पर हुनका से शुभकामना चारू दिस से सब संगे भेलनि हेँ। और धिया पुता पोता पोती सबक आग्रह पर केक एलैये, केक एलैये, केक कटतै, केक राति में 6 बजे के बाद। हाँ, हाँ, ऑन ओकरा ऑन स्क्रीन शेयर करू, हम सब देखब ओकरा। और वो हाँ, अच्छा, केक देखा दै छी। 6 बजे में, 6 बजे में ओ कटतै, अहाँ सबक कार्यक्रम खत्म है तकर बाद। अच्छा, अच्छा, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, हम केक देखा दै छी। तुरंत तुरंत। अपना सब बहुत गोटे के रिक्वेस्ट हमरा आबि रहल है स्कूल में इंटर करे के लेल एहि प्रोग्राम में। अब हम धीरे धीरे एक एक गोटे से गप सब हुनकर लैत जायब और हुनका ई निवेदन करैत जेबनि। हाँ जी, ई हम फुल स्क्रीन करै छी एकरा, तऽ ई हैप्पी बर्थडे अगेन। सब गोटे के तरफ से गोविंद झा के हमर सब लिविंग लेजेंड का एक बेर फेर से हैप्पी बर्थडे। और अब हम बेरा बेरी आमंत्रित करै छी अपन पूरे लोक सब संगे। हम डॉक्टर अरुणाभ सौरभ हमरा सबक संगे एखन छथि। डॉक्टर अरुणाभ एखन भोपाल में छथि, एनसीईआरटी में बहुत रास काज करै छथि, मैथिली के और हिंदी के लेखक छथि, कवि छथि, बहुत रास पोथी छनि, दूटा पोथी तऽ हमरो पढ़ल अइ। डॉक्टर अरुणाभ एखन अपना सबक संग छथि। हम डॉक्टर अरुणाभ से निवेदन करै छियनि जे गोविंद बाबू पर केंद्रित अपन 5 7 10 मिनट जे अपने अपन संस्मरण हुए वा हुनका पर किछु बाजऽ चाही वा हुनका किछु कहऽ चाहियनि से अपने निवेदन करी। डॉक्टर अरुणाभ सौरभ, 1 मिनट, अहाँके माइक अनम्यूट करै छी हम। जी, आब अनम्यूट है। जी, सबसँ पहिने तऽ पंडित काका के गोर लगै छियनि जे आइ एतेक बढ़िया दिन में हमसब एकठाम भेलहुँ हन। आओर एकरा लेल जे छै से अक्कू भैया तऽ सबसँ बेसी बधाई के पात्र छथि जे एकठाम ऑनलाइन हमरा सबके दर्शन भेल, वर्चुअले भेल भले, लेकिन आ गुंजन जी के से अजीत भाई के जे ई नवारंभ के प्लेटफॉर्म से ई अपना सब एकठाम एलहुँ पंडित जी के मोन पारऽ के लेल। देखियौ, सबसँ पहिने तऽ पंडित जी पर कोनो गप कहबै तऽ ई ध्यान रहै जे हमसब अपन भाषाक जे सबसँ बड़का भाषा शास्त्री छथि, अखन जे मैथिली भाषामे वा अहाँ कोनो गप करियौ शास्त्रके लऽ कऽ मैथिलीके वा अपना मैथिलीके कोनो कोनो एहन चीज जे कोनो एहन विधा जकरा कि हमसब शास्त्रीय दर्जा दै छियै, तऽ ओ सबमे सबटा गप बिना पंडित जी पर गप केनाइ सम्भव नहि अछि। दोसर गप जे ओ शब्दकोश होइ कि व्याकरण होइ, जे व्याकरण के परंपरा हिनका मतलब एकटा पारिवारिक पृष्ठभूमि से भेटलनि, तकर एकटा विस्तार देलखिन हँ पंडित जी। दोसर जे हमसब भाषा विज्ञान के लऽ कऽ जखन गप करै छियै तऽ हमरा सब लगमे कोनो उदाहरण नहि भेटैया पंडित जी के अतिरिक्त। ओना तऽ बहुत रास भाषा शास्त्री एहिठमन छथिन, डॉक्टर रामावतार यादव छथिन, प्रोफेसर उदय नारायण सिंह छथिन, सब छथिन, मुदा जे एकटा कहै छियै जे भीष्म पितामह के, तऽ पंडित जी के काज मैथिली भाषा में भीष्म पितामह वाला छै। तऽ तथापि एकटा जे हमरा एतऽ कहऽ के अर्थ ई अइ जे हमसब निरंतर प्रेरणा ली और ई सीखी गुंजन जी जे केना कऽ एक व्यक्ति अपन समुच्चा जीवन से भाषा बुझै में लगा देलखिन, से एकटा अनुकरणीय गप छै जे एक व्यक्ति अपन समग्र जीवन के मैथिली के खोजऽ में, ओकरा बूझऽ में, ओकर जखने अहाँ खोजबै तखने तकर बादे अहाँ ओकरा में किछु नव चीज देबै। तऽ ओ शास्त्रीय चीज के राखऽ के लेल पहिने जे बूझऽ के प्रयास छै, खोजऽ के प्रयास छै, तऽ एके संगे पंडित जी हमरा भाषाक सबसँ पैघ भाषा वैज्ञानिक छथि, सबसँ पैघ वैयाकरण छथि, सबसँ पैघ जे छै से एके संगे रिसर्चर सेहो छथि, एकटा बढ़िया लेखक के अतिरिक्त। मतलब हम हिनकर एखन हम हिनकर कोनो साहित्य पर गप नहि कऽ रहल छी, माफ करब, और गोटा करता। तऽ हमर कहऽ के मतलब जे शास्त्र छै ओ पंडित जी के शास्त्र हमरा सबके लगमे प्रमाण के रूप में उपस्थित अछि। हम बेसी समय नहि लेब, किया तऽ हमरा सब संग जे उपस्थित छथि से सब गोटे बहुत महत्वपूर्ण छी, हम सबके सुनऽ चाहब। हमरा जतेक से मौका देब अहाँ, ओहिमे हमर प्रयास रहत हम सबके नीकसँ गंभीरता पूर्वक सुनी। एक बेर पंडित काका के फेरसँ प्रणाम करै छियनि, अक्कू भाईजी अहूँके प्रणाम करै छी, गुंजन जी अहाँ मौका देलहुँ पंडित जी पर गप कहबाके। हम अहाँके प्रणाम करै छी। हाँ, एक बेर एक सेकेंड और कहि दै छी जे 5 मिनट 7 मिनट जे समय छै एहिमे पंडित जी पर गप करनाइ बड बड मुश्किल छै, ताहि लेल सबके सबके प्रणाम फेरसँ जी। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर अरुणाभ सौरभ। हम अपना सबक संग एखन आदरणीय भीम बा श्री भीमनाथ झा जुड़ला है और भीम बाबू के उपस्थिति आइ एकटा सेहो एहि दुआरे रोचक जे भीम बाबू जखन हिनका पर मोन पारथिन, हिनका अपन हिनका पर जखन गप करथिन तऽ लागत जेना मने अपना सब दूटा अनुभव एके संगे लऽ रहल छी। तऽ से हम सोझे भीम बाबू के आमंत्रित करै छियनि और हमरा लगैया जे आइ ओ एकटा कविता सेहो सुनेता जे ओ पंडित जी पर लिखने छथिन, से कविता ओ आइ सुनेता और संगे संस्मरण सेहो सुनेता ओ। अपना सबक संग एखन धीरेन्द्र प्रेमर्षि सेहो छथि, शैलेंद्र जी छथि, भास्कर जी छथि, सब गोटे जुड़ल छथि। एकटा निवेदन बीच में करै छी जे जँ अपने प्रोग्राम के देखऽ चाहै छी तऽ नवारंभ के फेसबुक पेज पर देखियौ, और जँ अपने किछु बाजऽ चाहै छियै, किछु कहऽ चाहै छियै, तऽ तखन जे लिंक अपने के देल गेल अछि ताहि लिंक से तऽ ज्वाइन करियौ। एहि लिंक में 10 गोटे एक संगे रहै छै, तैं अपने अपने बाजि कऽ एतऽ से लेफ्ट कऽ जेबै और नवारंभ के पेज पर जँ अपने देखबै तऽ ओ आन वक्ता के आबे में ओ सुविधा करतनि, वा पुनः जे बाद में अपने किछु कहऽ के हैत तऽ से अपने आबि कऽ पुनः रिज्वाइन कऽ कऽ अपने कहि सकै छी। किया तऽ हम जँ किनको रिमूव करबनि एज ए होस्ट तऽ हुनका फेर एंट्रिए नहि करऽ देतनि ई, तऽ ताहि दुआरे अपने स्वयं लेफ्ट कऽ जइयौ आओर ओतऽ देखियौ नवारंभ के फेसबुक पेज पर और अपने बजला के बाद जे नहि बजलिया से एते रहियौ, जे बाजि देने छियै से कृपया लेफ्ट कऽ दियौ और रिज्वाइन करबै जँ अपने के फेर किछु कहके हैत तऽ। सोझे अबै छी आदरणीय डॉक्टर भीमनाथ झा लगमे और प्रणाम प्रणाम काका जी। आब सोझे अहीं कहियौ, आब हमसब नहि बाजी सएह बेसी ठीक, अपने शुरू करियौ एहिमे। काका जी अपने के माइक माइक म्यूट है, माइक एक बार अनम्यूट करऽ पड़तै। भऽ जी गेलै? आब भऽ गेल जी, भऽ गेलै, आब भऽ गेलै जी, भऽ गेलै। यौ, हमरा तऽ एखन एको मास नहि भेलै, किछु बुझितो नहि छियै म्यूट अनम्यूट, खाली मिनट आ 30 बुझै छियै। हम तऽ पंडित जी छी नहि जे जहने शास्त्र मे तेहने विज्ञान मे तेहने जे से कोश मे, हमसब तऽ एक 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 मुहरा छी, अपन किछु किछु केलहुँ। आ ई तऽ जे से नवका नवका जे से यंत्र छै ओकर तऽ ज्ञाता जे से वेदव्यासी भऽ सकै छथि। सबसँ पहिने धन्यवाद। पंडित जी के दर्शन पटना, हम दरभंगा तथा अहाँ हुनकर जे दर्शन करौलहुँ अछि, प्रणाम करै छियनि मे। और जखन जेना कहल गेलैए केक केक कटतै चाहे दिन छियनि, तावत ओ ताहि स्थित ताहि आसन पर पहुँच गेल छथि जे जन्मदिन के एखन तऽ दुइएटा तिथि मे भऽ रहल है जे आइ की ओ 6 मई, हुनकर तऽ सब दिन जन्मदिन जे मनाबी और सब दिन ओ नव नव अवतार ओ जे आब दर्शन दै छथि सएह अवतार छथि, ईश्वर ओ भऽ गेल छथि, आब देवता भऽ गेल छथि। तैं ओ जे बजै छथि, जे व्यवहार करै छथि, जे लिखै छथि, ओ सबटा जे से अमृत वाणी अछि, अमृत लेखनी अछि। तऽ पंडित जी के जन्मदिन के जे से कोनो विवाद तऽ ओहिमे हेबैक नहि चाही। तखन तऽ जखन जन्मदिन कहै छियै तऽ मनुष्य के तऽ जन्म जे से एके दिन होइ छै, दू दिन नहि होइ छै। ओना पंडित जी के की कहियौन, अहाँ सबके कहै छी जे किछु एहनो वर्ग छथि बेसी जिनका द्विज कहल जाइ छनि। द्विज मने बुझिते छियै, मुदा द्विज के अर्थ जे ओ ब्राह्मण कहल जाइ छै से किएक कहल जाइ छै द्विज? एहि दुआरे जे हुनकर दू बेर जन्म होइ छनि तैं ओ द्विज कहबै छथि। तऽ एक बेर तऽ गर्भसँ जन्म होइ छनि और एक बेर संस्कारसँ जन्म होइ छनि। तऽ उपनयन संस्कार जे छियै तऽ ओहो एकटा पुनर्जन्म होइ छै। मानल गेलैक अछि जे उपनयनसँ पूर्व और उपनयन के बाद ओकरा से ओहिठाम पुनर्जन्म होइ छै। तैं तऽ दू बेर तऽ जन्म तऽ पंडित जी ने नहि छथि कमसँ कम, तऽ ओ जे दुनू बेर जे जन्म जे हेतै से तऽ एके दिन नहि हेतै, एके समय मे नहि हेतै। पहिने तऽ जे से 8 वर्ष के अंतर रहै छलैया, कम से कम गर्भावस्था मे उपनयन होइ छलैया, तऽ ओ तैं ई बात नहि अछि। तखन ई बात अवश्य अछि जे पंडित जी के जे जन्म के कहल जाइ छनि और वएह उचित थिक जे वैशाख कृष्ण दशमी जे हुनके जे हुनकर जन्म छियनि। अच्छा, अपना ओहिठाम जन्मदिन मनेबाक दुनू प्रथा अछि, एकटा अंग्रेजी तारीखक हिसाबे सेहो प्रथा अछि आ दोसर जे अपना लोकनि के जे हिन्दू मास अछि चैत बैसाख जेठ अखाड़ तहु हिसाबे मनबै छी। विद्यापतिक जन्मदिन तऽ ओही हिसाबे मनबै छी। कार्तिक धवल त्रयोदशी ओहिमे तऽ अंग्रेजी तारीख किछु रहैया, ओहिसँ कोनो मतलब नहि। तहिना पंडित जी के जे ई जे बैसाख कृष्ण दशमी जे छनि तऽ ओहि दिन जे से मनाबी सब वर्ष आ सेहो एकटा जे से अछि। आ ओहि ओहि हिसाबसँ जे आब जे बैसाख कृष्ण दशमी है ओहि दिन जे से ओ सैम वर्ष में प्रवेश करता। एक जेना जे से धर्मनाथ बाबू कहलनि अछि तऽ ओहि दिनसँ शुरू ओ जे 6 मई अछि से केवल 2021 हेतु अछि। 2022 मे ओ 6 मई नहि रहतै। बैशाख कृष्ण दशमी के दोसर तारीख। तखन जे ओकरा अपना जे तारीख में कन्वर्ट करबै, ओकर एकेटा उपाय छै जे बैशाख कृष्ण दशमी 1864 साके जे जे 1921 पड़ै छै, ओ कोन तारीख छलैया ओहि दिन 100 वर्ष पहिने अंग्रेजी के। तऽ ओ कोनो बहुत कठिन नहि छै। 100 वर्ष पहिलुका पतरा सब जैसे बहुत ठाम छै, संस्कृत यूनिवर्सिटी में तऽ छैहे, कियाक तऽ ओहि हिसाबसँ कए गोटे के जन्मदिन जैसे भेलनि अछि। तऽ आइ हमर ई प्रस्ताव अछि जे आब तऽ ओ बैशाख कृष्ण दशमी तऽ नवका लोक हमरो सबके नहि, या अंग्रेजीए तारीख चलैत अछि, तैं ई जे से बैशाख कृष्ण दशमी के ओहि 21 ईस्वी में कोन तारीख छलै से संस्कृत यूनिवर्सिटी सँ पतरासँ ओकरा उपलब्ध कऽ लेल जाय। वएह हुनका अंग्रेजी के पक्का प्रामाणिक जैसे जन्मतिथि हेतनि, और ओही तारीख के सब वर्ष जैसे आब नवसँ से जन्मदिन मनाओल जाय। आ एखन तऽ एहन सौभाग्य संजोगसँ जे ओहिठाम तऽ अहुना जैसे संस्कृत यूनिवर्सिटी में जैसे केओ कहि पता लगा जाय, एखन तऽ हिनकर भागिने जैसे वाइस चांसलर छथिन, ओ तऽ जैसे हुनका लेल तऽ 5 मिनट के काज छनि। तऽ ई हमर प्रस्ताव अछि जे 21 ईस्वी में ई तिथि वैशाख कृष्ण दशमी, ओकर अंग्रेजी तारीख की छलै, वएह ओहि दिन ओ 6 भऽ सकै छै, आ हमरा बुझि पड़ैया 6 से अप्रैलो भऽ सकै छै। ओकर निर्धारण कऽ कऽ ओहि दिन हुनका प्रामाणिक जैसे अंग्रेजी तारीख में कन्वर्ट भऽ जेतै, तखन जे से ओ प्रामाणिक जन्मदिन रहतै। आ ई जे 10 जे छियै से तऽ कोनो सरकार मनबै छनि हुनकर जन्मदिन, तऽ समाज मनबै छी, तऽ समाजसँ तऽ हुनकर जैसे जीविका के कोनो मतलब छै नहि। तैं ई हमर एकटा प्रस्ताव अछि। ओ आओर दोसर जे पंडित जी के जैसे संस्मरण जैसे हम की कहू, पंडित जी के तऽ जखन ओ प्रौढ़ भऽ गेल छलाह तखन तऽ हमर जन्म भेल, मुदा सम्बन्ध जे छै तऽ ओकरा जन्मसँ नहि कोनो मतलब छै। और तैं ई बात किछुए गोटे के बुझल हैत एतबा मे जे दुनू गोटे हमसब समझ छी, तैं पंडित जी के प्रणाम तऽ करिते छियनि, नमस्कारो करै छियनि, आ साष्टांग नमस्कार करै छियनि, नमस्कारो करै छियनि और साष्टांग करै छियनि नमस्कार। और इहो तखन बुझल हैत जे दुनू जे समय जे सम्बन्ध छै, ओ सम्बन्ध जे से सब तरहक सम्बन्ध रहै छै, नीको सम्बन्ध रहै छै, कखनो के गड़बड़ो भऽ जाइ छै, मुदा हमरा सबके जे से जे सम्बन्ध अछि से जे सम्बन्धसँ बेसी जे से हुनकर जे से हमसब जे से आत्मीय छियनि, हुनकर जे से हमसब अंग छियनि। सम्बन्ध तऽ ओहिना हँसीमे कहलहुँ हेँ, संस्मरणमे कहलहुँ अछि। तऽ हमरा सभक जे से हुनकर आशीर्वाद से बहुत आरम्भहिसँ जे से प्राप्त होइत रहल अछि। और पहिलुका हमर जे कोनो जे से कविता अछि चाहे जे से गद्य अछि, तऽ प्रकाशनसँ पूर्व हमरा बहुत जे से बहुत वस्तु के जे से ओ देखने छथि, और ओहिमे जे से ओकरा जे से ओकरा संशोधन केने छथि, ओहिमे जे से अपन परामर्श देने छथि, ई सब जे से। तैं ओहिमे हमर जे से जे रचना के जे से विधान जे अछि जतबे अछि ताहिमे जे से हुनको जे से कृपा, हुनको अनुकंपा ओहिमे छनि। और तैं एतबो अछि जे हुनका सभक अनुकंपा कृपा नहि रहितनि तऽ एतबो नहि रहैत, आ अहाँ सब हमरा चिन्हबो नहि करितहुँ। तैं हमर जे परिचिति अछि ओहिमे जिनकर श्रेय छनि ओहिमे पंडित जी के जे से सेहो महत्वपूर्ण श्रेय छनि, आ एखनो ओ ध्यान हुनका ओ रहै छै। आ ओहू अवस्थामे हमरा ओते ओते नहियो होइया, तथापि ओ कखनो कखनो के से खोज खबरि हमर जे से लैत रहै छथि। और ई सौभाग्य से हमरा लोकनि के जे से और बहुत बहुत दिन से प्राप्त होइत रहए, यह शुभकामना अछि। हम बेसी समय नहि लेब। तखन जे से कहलहुँ है एकटा कविता हुनका पर, तऽ कविता हुनका पर की, मुदा एकटा जे से हुनकर जे से अभिनंदन जखन भेल रहनि तऽ ओहि अभिनंदन ग्रंथ में जे से यात्री जी के एकटा बहुत विलक्षण कविता छनि, गोविंदाय नमो नमः, गोविंदाय नमो नमः। आब जखन जे आब असली जन्म हेतै तऽ अहाँ सब अहिना जे से आयोजन करब, तऽ हम यात्री जी के जे ओ असली जे से कविता छनि गोविंदाय नमो नमः सेहो जे से हम अहाँ सुनायब। आ एखन जे से हिनकर जन्मदिनक अवसर पर, शुभ अवसर पर जे से किछु से पद्य, कविता ओकरा नहि कहबै, पद्य कहबै, ओ जे से हम प्रस्तुत छी। पड़ल ग्राह मुख में, पड़ल ग्राह मुख में गोहरौलनि जननी जखने, पड़ल ग्राह मुख में गोहरौलनि जननी जखने, अवतरल गोविंद निंद तजी ने। गोविंद के तो जन्म नहीं हुए, गोविंद के तो अवतार हुए, और अवतार हुए संकट रहे, ग्राह के जैसे जरा संकट भेलै, अवतार पड़ल ग्राह मुख में गोहरौलनि जननी जखने, अवतरल गोविंद निंद तज मिथिला तखने। देश पटा साहित्य खेत के प्रतिभा जल सँ, देल देल पटा साहित्य खेत के प्रतिभा जल सँ, आ रंग बिरंगक फसिल उगा रहलहुँ कौशल सँ, रंग बिरंगक फसिल उगा रहलहुँ कौशल सँ। कविता, कथा, निबंध, नाट्य रचना पारंगत, कविता, कथा, निबंध, नाट्य रचना पारंगत, छंद शास्त्र, भाषा विज्ञान समान हस्तगत, मौलिक रचना में जहिना छी दक्ष विज्ञवर, छी तहिना अनुवाद कलो में तेहने पटुतर, छी तहिना अनुवाद कलो में तेहने पटुतर। अछि कौलिक तैं पचल, अछि कौलिक तैं पचल अहाँ में शब्द शास्त्र अति, अछि कौलिक तैं पचल अहाँ में शब्द शास्त्र अति, अध्यवसाय बलें अन्यहु में बनल अहाँक गति, अध्यवसाय बलें अन्यहु में बनल अहाँक गति। संस्कृत हिंदी आंग्ल मैथिली बंगलहु दक्षे, संस्कृत हिंदी आंग्ल मैथिली बंगलहु दक्षे, प्रतिभा परिश्रमक दुर्लभ समगम प्रत्यक्षे, प्रतिभा परिश्रमक समगम दुर्लभ, प्रतिभा परिश्रमक दुर्लभ समगम प्रत्यक्षे। एहन बसात बहौलहुँ विदित कतेको, तेहन बसात बहौलहुँ उड़ले कतेको, देल मातृभाषा के अपने स्वीकृत अनेको। एखनहु अहू वयस में एहने स्फूर्ति मूर्ति छी, एखनहु अहू वयस में तेहने स्फूर्ति मूर्ति छी, मैथिलीक जाबंतो अभिलाषाक पूर्ति छी, मैथिलीक जाबंतो अभिलाषाक पूर्ति छी। बहुभाषा विविध विधापति दक्ष सुधारक, बहु बहुभाषाविद विविध विविध विधापट दक्ष सुधारक, अहाँ एखन छी ग्राहग्रस्त भाषा उद्धारक। बहुभाषाविद विविध विधापटु दक्ष सुधारक, अहाँ एखन छी ग्राहग्रस्त भाषा उद्धारक। दीन बंधु सुत नव जीवन अयलहुँ अपने, हे गोविंद कृतार्थ मैथिली नामहु जपने, हे गोविंद कृतार्थ मैथिली नामहु जपने। अंतिम नवम दशक अवसानहु में, नवम दशक अवसानहु में छी नबे नवहु में, हमरा लोकनि जे नव सब छियै तऽ उपस्थित तहूसँ ई नव छथि। तऽ नवम दशक अवसानहु में छी नबे नवहु में, फेसबुकी मैदानक धावक तेज सबहु में, फेसबुकी मैदानक धावक तेज सबहु में। उत्सुक छी हम पहिराबै लए शोभा बाला, उत्सुक छी हम पहिराबै लए शोभा बाला, मृदुल मनोहर बहुरंगी सै फूलक माला, मृदुल मनोहर बहुरंगी सै फूलक माला। प्रणाम पंडित जी के चरण कमल में, अहाँ लोकनि के धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। एतेक कविता कहलिए और कविता सुनौलिए और ओहिसँ पहिले जे बात सब कहलिए सेहो बहुत धन्यवाद। अपने जुड़लिए और हमर सब गोटे जते गोटे छथि तिनका तरफ से सेहो बहुत धन्यवाद। एकटा बात हम कहै छी, बहुत गोटे अबै छथि वा चलि जाइ छथि एहि लाइव में, एहि पुल में सब। अपने जनै छी जे बहुत गोटे छथिन लाइन में, सब गोटे के हम गप कहि रहल छी, तऽ कने देरी होइ छै, कने एक गोटे बजथिन खत्म करथिन तहन दोसर गोटे एथिन, तऽ से अपने हमरा लगैया जे अपने बुझबै एहि बात के। जे गोटे सब आबि कऽ चलि गेलियै हुनका हम फेर हकार दै छियनि जे फेरो अपने ओ सब जुड़थि, और कृपया एकरा अहिना लेल जाय जे मने एकाएकी कऽ के हमसब हैप्पी बर्थडे कहबनि अजुका बर्थडे बॉय के। नेक्स्ट एखन जे आदरणीय पंडित भीमनाथ झा के ई कविता और हुनकर उद्बोधनक बाद हमरा इच्छा होइया जे हमरा संगे एखन शैलेंद्र मिश्रा के हमरा संगे एखन शैलेंद्र जी छथि, भास्कर जी छथि, और गोटे सब जुड़ल छथि, डॉक्टर विपिन कुमार झा छथि, और जेना हम नीचा देख रहल छी। हाँ, बीच में हम आयल रही मुदा गड़बड़ा गेल रहे, अखन शायद जी, अहाँ आवाज ठीक ठीक काज अबैत केलहुँ रहे, हेँ। तखन हम नहीं, ही नहीं, नहि सुनि ठीक पबैत केलहुँ हेँ जे अहाँ अपन माइक अनम्यूट केलहुँ हेँ, किया तऽ हम अहींके नाम एखन कहऽ लागल रही। हाँ। और हम हाँ। भास्कर भैया और शैलेंद्र जी हमरा संगे बनल छथि। तऽ आब बंधुगण, आब हम धीरेन्द्र प्रेमर्षि जी से कहै छियनि जे ओ अपन कोनो संस्मरण है वा शुभकामना वा कोनो कथा कविता किछो जे गोविंद बाबू पर केंद्रित जे ओ कहऽ चाहथि से हमरा सबके कहथि। श्री धीरेन्द्र प्रेमर्षि। बहुत बहुत धन्यवाद गुंजन। ई आइ के संदर्भ में हमरा लगैया बहुत नीक आयोजन, एहिसँ सुंदर किछु नहि भऽ सकैया। और अखन जे स्क्रीन पर हम देख रहल छी, दू गोटे हमारे एकदम अत्यंत प्रिय व्यक्तित्व छथि, भास्कर जी और शैलेंद्र मिश्र जी, संगे डॉक्टर विपिन कुमार झा जी के सेहो देख रहल छियनि, तऽ सबके हमर अभिवादन। पंडित गोविंद झा के विषय में वास्तव में आदरणीय डॉक्टर भीमनाथ झा अपन कविता में सेहो कहि देलखिन जे एहिठाम जे युवा सब देखल जाइ छथि तहू से युवा। ई हमरा ओ संदर्भ मोन पड़ैया जहिया हमसब सगर राति दीप जरय में प्रायः नियमित रूपे संलग्न भेल करैत रही, आ तकर एकटा अनिवार्य उपस्थिति जिनकर रहै छलनि हेँ से व्यक्तित्व रहै पंडित गोविंद झा। प्रत्येक में यद्यपि एकटा निश्चित समय धरि जे कोनो गोष्ठी नहि छूटल होइन से रहे डॉक्टर रामानंद झा, आ लगभग लगभग ओही समानांतर में रहल करै छलथि हेँ। तऽ हुनकर जे कथा रहै छलनि हेँ, प्रस्तुति रहै छलनि हेँ, समीक्षा रहै छलनि हेँ, आ जोश रहै छलनि हेँ, एहि सब देखैत प्रायः तहिये हुनका युवा कथाकार वा युवा कवि कहल जाइ छलनि हेँ। ओ बेसी दिन नहि भेलैया ओहो समय, आइसँ 15-20 वर्ष पहिने के बात छै, माने कि 70 से ऊपर जे रहथि तऽ तहिया ओ घोषित रूपे युवा साहित्यकार रहथि। हुनकर विविध तरहक जे आयाम छलनि हेँ। आ तकरा बाद हम 2 बेर काठमांडू में ओ सगर राति दीप जरे के संयोजन केने रही, आयल रहथि, हमरा लेल बहुत पैघ बात रहै जे ओ काठमांडू पहुंचल रहथि। हाँ, हमर एकदम शुरुआती चरण रहै, बड़ बेसी सुभ्यस्त नहि भेल रही। ओ हम मात्र 20 वर्ष कहै छी, 2051 साल, अखन 77 चलि रहल अछि, 26 वर्ष पहिने के बात छी काठमांडू जे आयल रहथि। तऽ हमर जाहि तरहक व्यवस्था रहै, एकठाम कथा गोष्ठी होइ छलै, भोजन करऽ लए कनेक दूर जायके छलैया, तहिया हमर एतेक उपाय नहि रहै जे हम कोनो गाड़ी घोड़ा करितहुँ आ सबके लऽ जैतहुँ, वा इहो नहि दिमाग आयल जे पंडित जी के लेल एकटा कोनो व्यवस्था कम से कम कऽ ली, किया तऽ हुनकर बाकी सारा गतिविधि एतेक बढ़िया रहै छलनि हेँ, एतेक युवतम प्रकृति के रहै छलनि हेँ, ओहि दिस ध्याने नहि जाइ छलैया। बड़ बढ़िया चलैत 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 चललहुँ, करीब 1-1.5 किलोमीटर जायके रहै। तऽ जखन पहुँचऽ लगलहुँ तऽ तकरा बाद हुनका कनिक भेलनि जे ओह बड़ दूर छै, अब हम घुमि जाइ छी। तऽ अक्कू जी कहलनि नहि, दरअसल कतबो जे देखबै अहाँ युवा कवि युवा साहित्यकार कहबै, अवस्था तऽ किछु भेलनि हेँ, तऽ से जखन ओहिठाम आबि जाइ छनि तखन एहि तरहक बात अबै छनि। तऽ एकटा से हमरा तहिया अपन नादानी पर कनिक अथी होइया। और ई सारा चीज मूल बात हुनकर जे सक्रियता, उपस्थिति व दृष्टिकोण, एहि दृष्टिकोण के संदर्भ में हम कही जे एकटा कोनो कथा गोष्ठी में हम युग बिंब नाम से एकटा कथा रही पढ़ने, ओ कथा दरअसल जैने बुझि कऽ प्रयोगवादी में प्रयोगवादी कनि बेसिए प्रयोगवादी, जे कि हमरा सबके संदर्भ में ओ कथा कहले नहि जा सकैया, अझक्के हम जे देखबै तऽ हमहूँ नहि कहि सकै छी ताहि तरहक। मुदा नेपाली साहित्य वा अन्यान्य में किछु प्रचलित रहे तऽ लगभग लगभग ओ शैली अपनाबैत हम ओ वाचन केलहुँ। तऽ स्वाभाविक छै जाहि तरहक प्रतिक्रिया अयबाक चाहै छलै तही तरहक एलै, आ ओ लगभग लगभग हमरा सब लुलुआ देलथि, है ने। आ हम तऽ तैयार रही जे एहिमे इएह हेबे करतै, एकरा कतेक लोक कोना ग्रहण करथिन तकर कोनो बात नहि। लेकिन पंडित गोविंद झा बड़ा गजब ढंग से ओकर कहलखिन नहि ई हमरा दऽ दिअ, से दू कारण से। एकटा तऽ ई जे एहिमे शब्द सब जाहि तरहे प्रयोग भऽ रहल छै वा भेल छै से हमरा शब्दकोश के हिसाबे बहुत महत्वपूर्ण अछि। आ दोसर एकर प्रत्येक पाँति मे ओ कविता नुमा रहे, एक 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 लाइन के किछु रहे, प्रत्येक पाँति मे एक एकटा कथा छै, तऽ ई कथा सभक संग्रह छी, ताहि तरहक हुनकर टिप्पणी रहनि। तऽ ई हमरा संदर्भ में भेल रहे ताहि दुआरे नहि, कम से कम जे चलि रहल छै धार, ताहि धार से कनि कातो करोट भऽ कऽ ताकि से हुनका में तहियो रहनि आ अखनो छनि, से हमरा सबसँ महत्वपूर्ण लगैया। ए जे चलि रहल छै चलि रहल छै, सब कहलकै एम्हर तऽ एकदम सब एम्हरे चलि जाय, से नहि, अपन बात देखलहुँ आ ओहि हिसाबे ओकरा निरूपित करै छलखिन हेँ। और ई चीज हम हिनकर अन्यान्य टिप्पणी सबमे हम देखैत आबि रहल छी, खास कऽ कऽ फेसबुक में आदि इत्यादि में। ओहि समय में कथा गोष्ठी सबसे सेहो बहुत पहिने के संदर्भ में कहने रहथिन जे सार्वजनिके रूप में जे मैथिली मरि जायत 25 वर्ष में आ हिंदी बेसी से बेसी 50 वर्ष, ताहि तरहक कोनो संदर्भ में ओ बाजल रहथिन। बाद में फेर देखैत गेलखिन अवस्था एम्हर आम्हर भेलै तऽ फेर अपन बात के ओ करेक्शन केलखिन, नहि जे नहि हमर तहिया एना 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 कहने रही, फेर अपने से, ई नहि जे लोक कहलकनि जे पंडित जी अपने तऽ कहै छलियै मैथिली मरि जायत, कहाँ मरल, से नहि, अपने से। तऽ इहो ई देखै छी जे होइ छै एकटा समय में लोक के विचारधारा वा दृष्टिकोण जाहि दिस गेल रहै छै ओकरा पकड़ि कऽ लोक एकटा बात कहै छै, एकटा बात ओ कहि देला पर ई नहि रहै छै जरूरी जे ओ लकीर के फकीर बनल रहे। आ सब प्रणाम प्रणाम, हम धीरेन्द्र प्रेमर्षि। अक्कू जी माइक बंद अइ और बड नीक लागि रहल अइ जे हम बजै छलहुँ हँ ताहि समय में दर्शन भेल। चलू तऽ ई चीज आनो आनो संदर्भ में हम देखलियनि जे हम एना कहै छलहुँ हेँ मुदा ई हे एना एना एना। ई अद्भुत चीज छै जे अपने बात के समय काल परिस्थिति अनुसार पुनर्मूल्यांकन करब और नव ढंग से व्याख्या विश्लेषण कऽ कऽ प्रस्तुत करब। ई ई हमरा लगैया आजी गुजी लोक के सामर्थ्य से बाहर के बात छै जे अपन बात के ओ दोसर कालखंड में फेर दोसर ढंग से ई पुरना बात के झाँपि कऽ नहि, पुरना बात के उजागर कऽ कऽ जे नहि हम शायद ओहि समय में गलत रही वा दोसर तरह रही, अखन हमर कम से कम दृष्टिकोण ई अछि। तऽ ई चीज हम पंडित गोविंदे झा में देखलहुँ। अब दोसर एकटा हमरा बात लगैया, एकटा सोच रहा जे सोच नहि भऽ पाबि रहल अछि। नेपाल में दूटा साहित्यकार छलथि, आब एक गोटे मात्र छथि। एहिठाम के राष्ट्र कवि के उपाधि हुनका भेटल छलनि हेँ, माधव प्रसाद घिमिरे, जिनकर 101 वर्ष पूरा रहनि भऽ गेल, 102 में चलैत रहथि और एहि बीच में मास दिन पहिने हुनकर देहांत भऽ गेलनि और बहुत तगड़ा रहै। दोसर 101 वर्ष में चलि रहल छथि साहित्यकार डॉक्टर सत्यमोहन जोशी। तऽ अब और तऽ की कयल जा सकैया। हम मिड पॉइंट सोचने रही जे जनकपुर कोनो एहन होय, एहि दुनू व्यक्तित्व के सेहो ओहिठाम लऽ जाकऽ, पंडित जी के सेहो ओहिठाम आनि कऽ, तकर बाद कम से कम शहर में ओ नागरिक अभिनंदन होय, रथारोहण होय तै प्रकृति के। लेकिन ई खाली कनिक ओ मलंगिया सर के एकटा कथा छै बुलबुल्ला, जे उठै छै कोनो संदर्भ में बुलबुल्ला, लेकिन फेर कनिक काल बाद हवा बसात लगै छै, फूटि जाइ छै। तऽ ओहि तरहक रहल नहि कयल भेल। आदरणीय हम अक्कू भाई से सेहो कए बेर बात केलियनि, तऽ नहि एहि सब लए पंडित जी सेहो ओतेक हुलसि कऽ तैयार नहि छथिन। हमरा इहो अछि मोन जे एक बेर मैथिली में बहुत पैघ राशि के, अखन तक के सबसे पैघ राशि के पुरस्कार रहे, ओ समर्पण समारोह में हम आमंत्रित प्रमुख अतिथि के रूप में आमंत्रित करबाक प्रयास केने रहियनि, से जे माध्यम से आनल जा सके ओहो नहि भेल। तऽ तकरा बाद ई हमर बुलबुला मात्रे रहै। मुदा हम एकटा बात एहिठाम जरूर अनुरोध करब जे कम से कम ओ पटना में छथिन, पटना में जे साहित्यकार सब छथि, और ई जन्मदिन मात्र एना बाजि भुकि कऽ सेहो बेसी जे लोकक लेल सेहो स्मरणीय होय, एहि सब चीज के एकटा विशेष उत्सव के रूप में मनायल जाय, हम सब मनाबी आ ओकर अनुमोदन ओहि नगर के, ओहि राज्य के बासिन्दा सब द्वारा सेहो होय, तऽ ई खूब नीक जकाँ भऽ सकै छै जे पटना में एकटा हुनकर भव्य रथारोहण होइन, नागरिक अभिनंदन होइन, नगर परिक्रमा कराओल जाइन। तऽ एहि प्रकृति के हमरा लगैया जे जाहि तरहक लोक सब जुड़ल छी, हम मात्र कहि सकै छी ई सब हम एहिठाम देखलहुँ हेँ, होइत रहैया, मोन में अबैया, तऽ हमरा होइया जे किनको होइन तऽ अपने लोक के होइन, अपन साहित्यकार जे हमरा सबके बाट देखौने छथि तिनका सबके होइन। तऽ ई एकटा आग्रह अहाँ सबसँ। और मूल ई बात सब करैत तखन एकटा ई सेहो आयल रहए, डॉक्टर भीमनाथ झा उमेर के विषय में कहै छलखिन हेँ। ई ठीके कनि कोना दन लगै छै, कतौ सुनै छी 97, कतौ 98। एहिमे एकटा बात हम कहऽ चाहै छी, माफ करब हम बीच में अपने के मने इंटरप्ट कर देलहुँ हेँ। पंडित जी के जतेक किताब हम अहाँ देखै छियनि, पंडित जी के सब किताब पर जे डेट ऑफ बर्थ अंकित छनि से उजके छै। हमरा लगैया जे हुनका किताब पर जे कायम कायम होइ छनि, हम नहि देखने छी। ई 10 अक्टूबर अकू का जी कंफर्म करता, ई 98 ई पूरा भऽ रहल है संभवतः, हुआ 99 शुरू भऽ रहल है। बेसी 98 पूरा भऽ रहल अछि। ठीक छै, ठीक छै बाबा, एकर एकटा तय कयल जाय। औजके छै बहुत बढ़िया, 98 छै, तऽ एकरा लेल कम से कम टाइम जे होय ओ तऽ भव्यतर हेबे करे, से एकटा प्रयास करबे करैये पड़त। आ एहि तरहक उपाय करऽ पड़त जे कम से कम हुनका उमेर के शतक तऽ लगाबैये के छनि, तकरा बादक गनती फेर शुरू हेतै, है ने। ई माहौल हम सब बनेबै, है ने। और ई माहौल हुनकर जे अपने तरहक सक्रियता छनि, इहो किछु ने किछु कऽ रहल छै। ई जखन भऽ जेतै तकरा बाद हमरा लगैया जे प्रत्येक वर्ष वा आब अगिला साल से जखन 99 भऽ जेतै तऽ 99 से 100 वर्ष धरि एकटा निरंतर वर्ष दिन के अभियान चलतै हुनकर जन्मदिन के, जन्म शतवार्षिकी के। ई एकटा बहुत महत्वपूर्ण बात भऽ सकैया। एहि दिस कनि ध्यान दियौ। और गुंजन, हमरा लगैया अहाँ सबके जे तूर छी से सब एहिमे कनि बेसी पहल कऽ सकै छियै, आ पहल केला पर ओहिठाम नहि होय वाला फेर किछु नहि छै। एहिठाम जाहि तरहक लोक सब स्क्रीन पर देखल जा रहल छी, हमरा लगैया है ने, साधारण बात छै आ बड्ड महत्वपूर्ण बात छै। एकटा साधारणो हम उदाहरण अहाँके दोसर दै छी। एहिठाम नेवार जे एकटा समुदाय छै, पंडित गोविंद झा एकटा एहन व्यक्तित्व छथि जे कि नेवारियो भाषा जनै छथि। मैथिली के ग्रंथ सब जे एहिठाम काठमांडू में राष्ट्रीय अभिलेखालय में छै तकर अध्ययन करऽ वास्ते ओहो सब ओ अध्ययन केने छलथि। तऽ नेवारी में एकटा परंपरा की छै जे उमेर के एकटा निश्चित वर्ष पूरा भऽ गेलाके बाद परिवार द्वारा ई भाई हम अजित भाई कनि हम कहि लै छी, पारिवारिके रूप में एकटा भव्य समारोह मनाओल जाइ छै 75 वर्ष में, 81 वर्ष में, तकर बाद अहिना ओकरा जंखो वा भीम रथारोहण कहल जाइ छै, ई पारिवारिक रूप में। तऽ एहिसँ लोक में, साधारणो लोक में एकटा जिजीविषा बनल रहै छै जे ई भेल नहि, बेटा के बियाह देखलहुँ, पोता के मुँह देखलहुँ, पोतो के बियाह देखलहुँ, पोती के बियाह देखलहुँ, आब की तऽ नहि, आब 75 वर्ष में जे हमर ओ समारोह हैत ताहि लए जीबी, तकर बाद 81 लए जे हैत ताहि लए जीबी। तऽ एकटा एहि तरहक चीज सब सेहो अबै छै, जे चीज हमरा लगैया जे जीवन में नव तरहक एकटा उत्साह के संचार करै छै। आ एकटा अंतिम सन के बात जे हमरा लगैया जे सामाजिक संजाल में सक्रिय एहि उमेरक व्यक्तित्व जँ ताकल जाय तऽ हमरा तऽ लगैया जे संसारे में जे बिरले लोक हेता ताहि में से पंडित गोविंद झा छथि। एहि चीज के सेहो हमसब जाहि रूप में प्रसार कयल जेबाक चाही से नहि कऽ पायल छी। अनेकानेक रिकॉर्ड सब हमसब जे नहियो भेला से हेतै सेहो सब बनबैत करैत आबि रहल छी, आ ई जेकि बड बेसी महत्व रखै छै ताहि दिस नहि ध्यान दऽ रहल छी। अहू दिस पहल करबाक लेल हम आग्रह करै छी। हमरा गुंजन के आवाज कम सुना रहल छलै ताहि दुआरे हम मुँह पटपटबैत देखै छलहुँ हेँ, लेकिन हम रोकने नहि छलहुँ हेँ। चलू हम अपन एहिठाम कथन के तात्काल विराम दै छी एहिठाम। और सबसे महत्वपूर्ण बात जे एहि अवसर पर जुड़लहुँ हैं, बहुत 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 शुभकामना। यद्यपि बात में ई शुभकामना कहैत रहबाक जरूरत नहीं छै, भावना अछि ताहि दुआरे जुड़ले छी। जी बहुत धन्यवाद भैया। बीच में श्री अजीत आजाद जी अपन आंगुर उठेने छलाह। हाँ, जी कृपया अजीत के सुनी तकरा बाद। जी और हम एहिसँ पहिले अपने माइक म्यूट है श्री अजीत आजाद जी, एहिसँ पहिले कि अहाँके अहाँ बाजी हम एकटा निवेदन कऽ दै छी जे जे व्यक्ति एहि प्रोग्राम के देखऽ चाहि रहल यऽ कृपया ओ नवारंभ के फेसबुक पेज पर जाके ओकरा देखियौ। एहिठाम जे व्यक्ति अबै छथिन तिनका अपने एक आदमी हटबै तऽ दोसर आदमी एथिन, ई 10 आदमी के लिमिटेशन छै। तऽ हम विशेष रूप से धीरेन्द्र प्रेमर्षि भैया और श्री धर्मा हम विदा भऽ जाइ छी अखन जी, सब गोटे से विदा लऽ कऽ हम देखै छी दोसर ठाम से। बहुत बहुत धन्यवाद। नवारंभ पेज पर भैया, पेज पर अपने जरूर जरूर हमरा भेट गेल अछि लिंक। जी बहुत धन्यवाद भैया अपने लिए। धर्मनाथ सर अपने से सेहो निवेदन छै एहि प्रोग्राम के वॉच करियो नवारंभ के फेसबुक पेज पर। बहुत धन्यवाद सर अपने जुड़लिए तऽ लेल बहुत धन्यवाद। जी श्री अजीत आजाद जी अब अपने कहियो। सब गोटे के नमस्कार करै छी, प्रणाम करै छी। एहि क्षण के महत्वपूर्ण बनबै के लेल से बहुत बढ़िया आयोजन हमसब यार केलहुँ। शैलेंद्र जी, गुंजन जी, भास्कर भाई, ई सब सब गोटे मिल के एकरा से एकटा आकार देलखिन। हम 2-3 टा बात जे संक्षेप में कहऽ चाहै छी। पंडित गोविंद झा जी के संगे हमरा से बहुत नवारी में काज करबाक अवसर भेटल। जेना एखन गुंजन छथि तऽ एक समय में जे रहे से वएह स्थिति हमरो रहे। 97-98 के समय छलैया और ओहि समय में पंडित जी शब्दकोश के से तैयारी में छलखिन हेँ, तऽ ओ हम हुनकर से एकटा स्टाफ जकाँ से ओहिमे काज करिए, ओ हमरा भुगतान करथि। शब्दकोश के निर्माण के ओ क्रम छलैया। हम रोज जाइए, हुनका संगे एक होखराहा कहि सकै छी जे काज करिए, ओकर फाइलिंग वगैरह ई सब करिए और घुरती कला में ओ नियारि के अरबैध के से ओ जे ओकर जे छै एकटा से भुगतान छलैया से ओ हमरा से करै छलाह। ओहि समय में गोविंद बाबू सनक लोक के संगे जुड़ै मात्र के जे कीमत छै तकर से भुगतान तऽ जीवन में हम नहि कऽ सकै छी, लेकिन हुनकर आशीर्वाद हमरा भेटैत रहल। ओहि क्रम में जखन किताब छपै के बात भेलै 8 ईस्वी में, तऽ ओ अपन आत्मकथा लिखऽ लगला। तऽ आत्मकथा लिखै के क्रम में ओ हमरा जिद्द कऽ देलनि जे एकर भूमिका अहीं लिखबै। जन्म अवधि हम ओ किताब के नाम छियै, तऽ ओ से ओकर भूमिका से हम लिखलियै। आ हमरा ई जीवन के सबसे पैघ उपलब्धि जे जखन ओ से मने 90 बरखक रहथि, हम 40 बरखक रही, तऽ ओहि समय में हम पंडित गोविंद झा सन लीजेंडरी पर्सनैलिटी के आत्मकथा लिखलहुँ। ई हमरा गौरव बोध होइए। ओ अपन भूमिका हम ओहि किताब के लिखलहुँ। तकर बाद से पंडित जी के विशेष मने कहि सकै छी जे आदेश या अध्यादेश रहै छनि जे हुनकर बहुत रास किताब पर अहाँ देखबै जे हमर टिप्पणी छै। और एहि अवसर पर हम अक्कू भाई के हाजिर नाजिर मानि के अहाँ सबके जनतब दै छी जे एखन एखन पंडित गोविन्द झा आइ हमरा अपन एहि जन्म दिवसके विशेष बनबैके लेल अपन पांडुलिपि, नवका किताबके पांडुलिपि आइ 10 अक्टूबर 2020 के ईमेल पर से हमरा पठौलनि अछि। किताबके नाम छी विविधा। से पंडित जी के ई लेखनी चलैत रहन, हुनका से हमरा सबके आशीर्वाद भेटैत रहे, ई बात तऽ हम एहि अवसर पर तऽ चाहिते छी। एकटा बात जे पंडित जी के जीविते काल में से क्लियर भऽ जाय, पंडित जी जीवन भरि परंपरा के भंजक रहला। हम पंडित जी के संगे नन्हिए टा से छी। ओ तमाम परंपरा और कूप मंडुकता के विरोध में रहथि। ओ पैजामा पहिरै छलाह। ओ ओ बहुत रास एहन काज केलनि जे कि श्रोत्रिय समाज में सदैव वर्जित छै, ब्राह्मण समाज में वर्जित छै। ओ से काज सब केलनि, जनेऊ तोड़ि देने छलखिन हेँ, परंपरा के भंजक छलाह ओ। ओ जे कहै छथिन तकरा मानल जबाक चाही। ओ अपन जीवित काल में जते किताब लिखलनि, जते पत्र पत्रिका में हुनकर छनि, सब में छै 10 अक्टूबर 1923 ईस्वी। ई बात जरूर छै जे टिप्पणी के उल्लेख आइ से 3-4 साल पहिले ओ फेसबुक पर सार्वजनिक रूप से केने रहथिन। ताहि टिप्पणी में ओ लिखने रहथिन जे हुनकर टिप्पणी में ई से ओ खास तिथि अंकित छै जाहिमे 2 साल पैघ छै, यानी 21 ईस्वी। 21 ईस्वी के भादव अष्टमी ओ अन्हरिया के ओ तिथि छलैया, तऽ ओ ओहिमे अंकित छलै। एतऽ से बात शुरू भेलै जे हुनकर जे छियै से ई 97वां छियै कि 99वां छियै, ओहिसँ कोनो फर्क नहि पड़ै छै। की फर्क पड़तै जे ओ 100 वर्ष के हैत आ कि की वर्ष पड़तै जे ओ 98 वर्ष के रहत। मुख्य बात छै जे आइ मैथिली में सबसे बेसी उम्र के सक्रिय लेखक से टेक्निकल फ्रंट होए, डिजिटल मीडिया होए, चाहे लेखनी के मामला होए, ओहिमे एखन गोविन्द बाबू सबसे पैघ, सबसे से जीवित किंवदंती छथि। ई हमरा सब लेल पैघ बात अछि। शताब्दी वर्ष 21 से शुरू होइन आ कि आइ 20 से शुरू होइ, ओ बेसी महत्वपूर्ण नहि छै। ओ तऽ आब जीव गेला। 100 वर्ष के बाद कि 105 वर्ष के बाद कि 110 वर्ष के बाद जहिया ओ नहि रहता, कि ठीके ताहि दिन नहि रहता, ओ तऽ जीवित छथि। अब ओ अपन आयु जीव लेला और तकर बाद ओ जीवित छथि। जे आइ गोविन्द झा से गुंजन श्रीधर एकटा नमहर पतियानी छै जे बीच में हम सब छी, और अबै वाला समय ई कहियो गप मने आश्चर्य करतै, जेना गांधी जी के बारे में लोक आश्चर्य करै छै जे 100 वर्ष के एकटा व्यक्ति आइ नवारम्भ के से एकटा किताब आइ नवका किताब छपै लए पठेलखिन हेँ, और अपन स्वयं दिन के से जे जाहि पर लाइव भऽ रहल छै से पंडीजी लाइव देख रहलखिन हेँ, सुनि रहलखिन हेँ। आइ ओतऽ बहुत रास पैघ आयोजन होइतै पटना में, लेकिन अक्कू जी के जे अक्कू जी के बेटा बेटी डॉक्टर छथिन, ओ कहलखिन जे कि जे एखुनका स्थिति में एतऽ भीड़ भाड़ नहि होय, और हमसब हुनकर बात के सम्मान केलियनि। तैं हमरा लागल जे एकटा जे चूँकि हुनकर सबसे बेसी किताब नवारम्भ के छपबाक अवसर भेटल छै और से लगातार भेटल छै, और हम हुनकर खास तरह के एकटा से मित्र छियनि, ओ हमरा मित्रेवत मानै छथि। हालांकि हम तऽ हुनकर से मने कहि सकै छी जे तेसर पीढ़ी छी हुनका समय में, लेकिन ओ हमरा ओही बराबर में से सबके सम्मान दै छथिन, चाहे ओ मनीष झा बौआ भाई होथि कि गुंजन श्री होथि कि औरो केओ जूनियर गेल हैब, तऽ ओ मित्रवत सम्मान दै छलखिन हेँ। ई मित्रवत सम्मान से देनिहार अपन जूनियर पीढ़ी के से बहुतो गोटे छथि, हरे कृष्ण झा छलाह है, जीवकांत जी छलाह, लेकिन गोविन्द झा सनक आत्मीयता और ओ अपनत्व भाव से जे हुनका लग गेल हेता से बुझि सकै छथिन। तऽ हम एहि अवसर पर ई कहै छी जे कृपया ई बसात हिनकर 5म किताब आइए हिनका प्राप्त भेलनि हेँ, बसात नाटक 5म संस्करण एहि बीच में छपले और आइ कहुना एतऽ पहुंच सकले पटना पंडित जी के हाथ धरि, से एकटा से 5म संस्करण छियै। तऽ हम ई कहलहुँ जे पंडित जी के जन्म पर और हुनकर लीजेंडरी पर्सनैलिटी छै ओहि पर कृपया विवाद ठाढ़ नहि करे जाय और ओ मानल जाय। बहुत चीज बाजल नहि जाइ छै, बहुत चीज अनुभव कयल जाइ छै। और हमसब कहाँ ज्येष्ठ पूर्णिमा के यात्री जी के मनबै छलखिन? यात्री जी तऽ कहियो 11 तारीख नहि कहलखिन जे 11 जून, तऽ फेर ओतऽ ज्येष्ठ पूर्णिमा लिखै छलखिन। फेर धीरे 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 11 जून अहाँके लिए हिंदी वाला 30 जून करै छै। ई सब सही चीज नहि छियै, ई सब छियै अनावश्यक एकटा चीज के से एकटा से विवाद में डालि देब जकरा में हमसब माहिर छी। ओ कहियो परंपरा के ओहि रूप में नहि देलखिन। ओ कहियो अपना जीवित में से भादव अष्टमी अन्हरिया में कहियो ओ अपन जन्मदिन मनेलखिन? नहि मनेलखिन। हाँ, एहि पर बात भऽ सकैया जे 2 साल आगू कयल जाय आ कि 2 साल पाछू रहै, 23 मानल जाय या 21 मानल जाय, कोन हर्ज छै? अहाँ 21 नहि मानू, 23 मानू, नो प्रॉब्लम। तऽ एहि दृष्टिकोण से हम ई आग्रह करै छी जे पंडित जी के जीवन निर्विवाद रहलथि। 2-3 टा काज ओ महत्वपूर्ण केलनि और जाहिके कारण से ओ एकटा दृष्टि देलखिन। जय जय भैरव विद्यापति के लिखल छियै कि नहि लिखल छियै, एहि पर ओ एकटा स्टेटमेंट देलखिन। लिखित आलेख मने छपले किताब में, तो ओहि पर बहुत हल्ला भेलै, लेकिन ओ दृष्टि देलखिन जे अहाँ ओहि एंगल से देखियौ। ओ कहलखिन जे मैथिली मरि जायत। फेर हमरे सौभाग्य मिथिला टीवी चैनल पर ओकरा खंडन केलखिन जे जहिया हम कहलहुँ तहिया कहलहुँ, आइ हम कहै छी जे मैथिली आगू जायत। लेकिन ओ खंडन केला बाद बहुत तेजी से नहि आगू गेलै, तो लेकिन मैथिली मरि जायत ई सबके पसरि गेलै। तऽ एहि सब बात के पंडित जी अपन जीवने काल में खंडित कऽ देलखिन। तऽ एहि अवसर पर हम ई कहब जे हुनकर जे परंपरा भंजक वाला जे हुनकर निजी जीवन छनि और ओहिके तदनुरूप जे हुनकर लेखनी छनि, ओ आइ लिखै छथिन जे गिरगिट रंग बदले, गिरगिट अपन रंग बदल बदल करे, मति पंडित अपन मति बदल, ओ आइ लिखै छथिन फेसबुक पर। तऽ ओ चीज के अहाँ फेर ओतऽ से कटघरा में नहि लए जइयौ। पंडित जी के जीवन 100 वर्ष पूरे, जेना अहाँ सबक लोक सकल समाज के इच्छा छै जे 100 वर्ष 21 में पूरे, 23 में पूरे, कि जहिया पूरे, ओ भगवान से मनाउ जे ओ पूरे, आ ओ हमसब कामना करी पंडित जी के व्यक्तित्व के। आब एहि अवस्था में एहि ऋषि परंपरा के जे हमरा सबके ई वरदान, ई वरद पुत्र छथि, ई विद्या श्रेष्ठ छथि, तिनकर विविध और विपुल लेखन के सम्मान करैत से हुनका से आशीष के कामना करी, हुनका शुभकामना दियनि। ओ अहिना लिखैत रहथि। एक तऽ पीढ़ी के ओ गौरव देलखिन हँ हमरा सबके जे हमसब पंडित गोविंद झा के एरा में छी, जे ओहि युग में छी जे युग में पंडित गोविंद झा छथि। 60 साल बाद, 70 साल बाद हमरा सबके कहत केओ, गुंजन के पूछतनि, शैलेंद्र जी के पूछतनि कि अहाँ गोविंद झा के देखने रहियनि कि हुनकर हाथ अहाँके माथ पर पड़ल छल? तऽ हितनाथ बाबू और ई सब गवाही देथिन जे हाँ, गुंजन या अजीत आजाद या भास्कर जी या विपिन भाई के माथ पर गोविंद झा के हाथ रहनि। एकरा एहि रूप में आनंद लेल जाय और उत्सव मनायल जाय, भरि साल उत्सव मनायल जाय। हम जिनको अनादर नहि करै छियनि, हम ई कहै छियनि जे सबके अपन अपन तौर तरीका छै। हमरे 27 सितम्बर के जन्मदिन अछि, लेकिन 6 जून के होइया। फेसबुक पर 6 जून कहै छियै तऽ हम अपना लिखिते नहि कहै छियै 6 जून, हमर तऽ अहाँके 6 जून के ने जन्म लैये। आब ओ 6 जून के हम अपना जीवैत में टेक्निकल आदमी 6 जून अगर फेसबुक में भरने छी तऽ अहाँके ओ मानू जे 6 जून छी, 27 सितम्बर नहि छी। हम ओ कहिते नहि छी 27 सितम्बर। हाँ, तो हम अपना जीवैत में 6 जून कहि रहल छी, हमरा आसानी से ओकरा 27 जून बदलि लेब, लेकिन हम तऽ अंगा लोभ है 27 सितम्बर कऽ दै छी। हमरा एहि दिन बड अंगा सब होइया, टी शर्ट सब होइया, ताहि दुआरे बहुत धन्यवाद श्री अजीत आजाद जी, बहुत धन्यवाद। और लोक सब हमरा संगे छथि, तिनका सब हम सब लेब। अहाँ बहुत धन्यवाद। हम जेना पहिले निवेदन केने रही, एखनो निवेदन करै छी जे अपने के वक्तव्य पूर्ण भऽ गेलै, कृपया लेफ्ट कऽ दियौ ताकि दोसर गोटे के आबे के एहिमे हुनका मौका भेटनि। बहुत धन्यवाद अहाँ एलियै अपन विचार के लिए पर, thank you. हमरा संगे शुरुए से प्रोग्राम के शुरुए से जुड़ल छथि शैलेंद्र मिश्रा। बंधुगण, ई जनतब दी जे जँ टेक्निकली देखी तऽ एहि प्रोग्राम के इनिशिएट कयल शैलेंद्र जी के छनि, हुनके इच्छा छलनि जे एना होय। तऽ शैलेंद्र जी, श्री भास्कर झा, हम और श्री अजीत आजाद जी, जँ ई देखी तऽ ई हमरे सभक ई कारस्तानी जे अपने लोकनि एखन देख रहल यऽ। बहुत गोटे एखनो छथि पुल में, किछु गोटे स्क्रीन पर अपने के देखा रहल छथि। भास्कर भैया पहिल मिनट से प्रोग्राम में छथि, शैलेंद्र जी पहिल मिनट से प्रोग्राम में छथि। अहाँ दुनू पर हमर अधिकार सेहो है, तऽ अहाँके जँ हम ई कही जे हम अपने के एकटा वक्ता के बाद लेब तऽ हमरा लगैया जे अपने हमरा एकर आज्ञा देब दुनू गोटे मिलकऽ। हम एहि दुआरे ई निवेदन करै छी जे हितनाथ सर के इंटरनेट बेर बेर कटि जाइ छनि, ओ बेर बेर अबै छथि, ओ बेर बेर चलि जाइ छथि। तऽ हमरा ई इच्छा होइया जे हुनकर पहिले लऽ लेल जाय, तकर बाद अपना सब संगे एखन एखन कनि काल पहिले जुड़ला श्री तारानंद वियोगी जी, वियोगी सर से सुनब गोविंद बाबू के विषय में, फिर विपिन जी छथि हुनका से सुनब। आदरणीय एखन आमंत्रित करै छनि आदरणीय श्री हितनाथ झा के। सर सर बहुत बहुत धन्यवाद गुंजन जी। हमारा आवाज अबैया? जी अबैया जी सर अबैया। और बहुत बहुत धन्यवाद एहि शुभ अवसर पर पंडित जी के हमर प्रणाम निवेदित दर्शनो करेलहुँ, ते हेतु धन्यवाद। और चूँकि हमर देखिए रहल छी कटि रहल अछि, तऽ हम एकटा चाहै छी जे मार्कंडेय प्रवासी के हुनकर अभिनंदन ग्रंथ में गोविंद बाबू पर लिखने छथिन, से हम सुनबऽ चाहै छी जी। हे मिथिला के विश्वास, शब्द रथी अक्षर पथी शुद्ध कलम धर नाम, हे पंडित गोविंद झा अछि कोटि सह प्रणाम। शब्द रथी अक्षर पथी शुद्ध कलम धर नाम, हे पंडित गोविंद झा अछि कोटि सह प्रणाम। गद्य पद्यमय देश देह में अछि अहाँक प्रिय प्राण, गद्य पद्यमय देह में अछि अहाँक प्रिय प्राण, तुच्छ प्रवासी की करत अहाँक मान सम्मान। वैयाकरणात्मज अहाँ अहाँ शुद्धताधीश, हे हिंदी मैथिली केर धवल ऋषि मुनीश। हे सुरेंद्र झा सुमन केर बादक साहित्येश, हे भाषा विज्ञान केर नव मैथिली नरेश। भले अहाँ दऽ देल अछि दुष्टो के वरदान, तैयो सदिखन छी अहाँ साहित्यक भगवान। जतय मूल लेखन ततय अछि अहाँक अनुवाद, जतय मूल लेखन ततय अछि अहाँक अनुवाद। जय अछि धीरोदात्तता तय नहीं हर्ष विषाद। हे अभिनंदित देवता, हे अभिनंदन मूर्ति, हे अभिनंदित देवता, हे अभिनंदन मूर्ति, अछि मन में अभिनंदनक वैसा गुण सह स्फूर्ति। हे संस्कृत केर प्रगाता, हे संस्कृत केर दास, अछि अहाँक प्रति समर्पित मिथिला केर विश्वास। कविवर मार्कंडेय प्रवासी ई कविता संग हुनका हम एक बेर फेर एहि शुभ अवसर पर प्रणाम निवेदित करै छियै। बहुत धन्यवाद सर। अपने इंटरनेट पूरा आइ अहाँके कॉपरेट केलक ताहिके लेल बहुत धन्यवाद सर। अपने लिए अपन समय निकालि लिए, आभार सर, आभार। शैलेंद्र जी, भास्कर जी, विपिन जी हमरा संगे शुरुए से जुड़ल छथि। शैलेंद्र जी, जो अपने और भास्कर भैया अपने आमंत्रण माने आज्ञा दिए तो हम अपने के आज्ञा के संग डॉक्टर तारानंद वियोगी से गोविंद बाबू पर सुनऽ चाहबनि। और संगे सब गोटे से निवेदन ई करै छी जे जे गोटे अपन वक्तव्य दऽ दिए कृपया ओहि प्रोग्राम से लेफ्ट कऽ जइए, किएक तऽ आन गोटे जे क्यू में छथिन हुनका एहिमे आबैके ओहिसँ मौका भेटतनि। सब गोटे जे गोटे एलियै अपन व्यक्त केलियै तिनका प्रति बहुत आभार। श्री तारानंद वियोगी जी। बहुत धन्यवाद गुंजन जी। प्रणाम सर। हम स्वस्थ नहीं छी पूरा। जी जी, जनतब भेटल है हमरा, अपने स्वस्थ नहीं छियै। एते पैघ अवसर छै और अहाँ उत्साह से ई कार्यक्रम आयोजित कए रहल छी, ई चीज हमरा रोकि नहीं सकल। आइ बाबू के जन्मदिन छियनि छियनि कि कोनो दोसर तारीख के छियनि, ई विवाद निरर्थक छै। हमसब हुनकर उत्सव जते बेर मनाबी तते नीक बात, और जते बेर हुनका स्मरण करी ततेक ओ पुण्य स्मरण शब्द के प्रयोग हमसब जे करै छी, जे हुनका स्मरण केने से पुण्य हुए, तऽ ताहि कोटि के से व्यक्ति जे हमरा सबके बीच में छथि तऽ गोविन्द बाबू छथि। गोविन्द बाबू के बारे में एखन बहुत रास गप भेल और से गप एखन लगातार होइत रहत। भाई जी एखन से कविता पढ़ै छलाह तऽ एकटा कविता हमरो मोन पड़ि गेल और बहुत अद्भुत कविता छै। 1997 ईस्वी में गोविन्द बाबू के ग्रंथ बहरायल रहनि, अभिनंदन ग्रंथ, पंडित गोविन्द झा अर्चा ओ चर्चा। यात्री जी रहथिन ताधरि और यात्री जी हुनका से बहुत ज्येष्ठ श्रेष्ठ और वो अपनो आदरशील सब दिन यात्री जी के प्रति। यात्री जी संस्कृत में कविता हुनका पर लिखने रहथिन। वो कविता के हम स्मरण करऽ चाहब जे मतलब यात्री जी के अंतिम समय वो चलि रहल छलनि और कदाचित ओकर बाद ओ किछु नहिए लिखलखिन। वो माने हुनकर अंतिम रचना सब में से एकटा रचना ई छियै जाहिमे गोविन्द बाबू के चरित्र चित्रण ओ केलखिन। और की होइ छै ने कि हुनकर जे एक एकटा शब्द के प्रयोग केने रहै छथिन तऽ ओहि शब्दक पाछू से कतेक बात होइ छै से गोविन्द बाबू के से विषय में सेहो ततबे सत्य छै जतबा यात्री जी के संबंध में कहब ई बात, तऽ से हम आगू कहब। ओ हम अहाँके से सबसँ पहिने ओ कविता सुनबै छी जे 5 पाँती के कविता छै। जी। स्वान्तः करणाय तपस्वी ने, आप शब्द देखियौ जे विद्या विद्योतित छथि जे आर स्वान्तःकरण सँ जे तपस्वी छथि, जिज्ञासु जन मित्राय गोविंदाय नमो नमः, बहुभाषा निविष्टाय गोविंदाय नमो नमः, निर्भीकाय वरेण्याय पैशून्य ध्वंसकारिणे, पैशून्य के ध्वंस करे वाला लोक छथि। तऽ अखन हुनकर एक गुण के से चर्चा भेल जे रूढ़िभंजक व्यक्तित्व हुनकर कते प्रबल रहलनि हेँ। निर्लोभाय अल्पतुष्टाय विशोकाय सहस्नवे स्वतेजसैव दीप्ताय स्वतेजसैव दीप्ताय गोविंदाय नमो नमः, आडंबर विहीनाय गोविंदाय नमो नमः, श्लोक चतुष्टय ममलम रचित मिदम वैद्यनाथेन विकुंठाय प्रसन्नाय सुहृज्जन समागमे यात्री नामना प्रथितम यस्य यशः को न जानात। बहुत ध्यान से देखला पर गोविंद बाबू के 5टा एहन विशेषता अहाँके देखार पड़त जकरा लए के ओ अपना आप में जे छै से असकर छथिन। हमरा सबके परंपरा में 1000 वर्ष के मैथिली साहित्य में गोविंद बाबू असकर छथिन। ओ कम से कम पांचटा हुनकर रूप छै। एक जीवन में वो 5टा जीवन के से जिलखिन और 5टा विशेषता एहन छै जे हुनका जे छनि से युग युग तक कालजयी बना के राखतनि। एकटा तऽ जे से बेसी लोक जानै छथिन हुनकर ई रूप जे छै से बेसी यशस्वी भेलै, भाषाविद वाला रूप, भाषाविद छथिन ओ। हुनकर अपन अभिमत छनि, ओहि अभिमत से कते ठाम से हमहूँ सब असहमत होइ छियनि, असहमति के ओ पूरा अधिकार दै छथिन। हुनकर व्यक्तित्व के एकटा विराटता इहो छै, जेनाकि से धीरेन्द्र जी कहै छलाह है, अजीत जी कहलनि जे ओ मित्र के हुनकर जे छनि से कोटि कते पैघ छै, तऽ से विशेषता हुनकर छनि। तऽ भाषाविद वाला विशेषता छनि हुनकर। जे शो ये कोश पर जे ओ काज केलखिन हेँ, जे कोनो कोनो चीज सब से जेनाकि एखन से 2 दिन 3 दिन पहिले के गप कहै छी जे हमरा सबके दिस हमरा कविता में एकटा शब्द आयल विसुकल, विसुकल शब्द। आब बिसुकल मे हमरा जे छै से स्मरण आयल जे नहि, एकर शुद्ध रूप बिसुखल हेबाक चाही। तऽ हमरा सबके दिस बाजल जाइ छै बिसुकल। तऽ आब बिसुकल शब्द सही हेतै कि बिसुखल शब्द सही हेतै, तऽ एकरा डिसाइड करे के लेल जाहि दरबार में हमसब जाइ छी ओहि दरबार के नाम गोविंद झा छियै। ई हुनकर एकटा रूप छनि। दोसर रूप हुनकर छनि जे कदाचित एहिसँ से बहुत बेसी विराट रूप छै, और ई एहन लोक बहुत कम भेलखिन हँ मैथिली साहित्य में। ओ ई छै जे जे कोनो चीज पर गोविंद बाबू से कतेक पहिने से कतेक पैघ छथिन, एकर एकटा अनुमान अहाँके करै लए से एकटा बुझू जे एकटा हम अहाँके से रूपक एकटा एकरा बुझल जाओ, एकटा रूपक अहाँके हम ई कहै छी जे राजकमल चौधरी के जखन पहिल से कविता संग्रह छपै छलखिन छलनि हँ, तऽ राजकमल चौधरी के ई सेहनता भेलनि जे हमर जे छै कविता संग्रह के भूमिका पंडित गोविंद झा लिख देत। आब हम कह सकै छी जे पैघ समय तक जी साहित्य के में ओ रहलखिन, फिर से पचरवा के हुनका अवसर भेटलनि। जे छै से बहुत कम लोक के भेटै छै। तऽ हुनकर विशेषता धरैत हमर जे छै से प्रिय रचनाकार ओ छथि, आ हमर सौभाग्य से हुनको प्रिय रचनाकार हम छियनि। ओ से लिखित रूप में कहलनि जे दू गोटे एहन भेलखिन हँ साहित्य में, से हुनकर महानता सब अहाँके कहै छी जे ओ लिखल दू गोटे एहन भेला है जे जे हमरा जते प्रिय छथि आ ततबे हुनका से जे छै से सहमति होइया। ओहिमे एकटा से आचार्य रमानाथ झा आ दोसर नाम देलखिन तारानंद वियोगी। आब अहाँ अन्दाज कए सकै छी हमरा सबके छोट लोक मतलब हमरा जे छै से मतलब ओ एहि तरह जे छै से इवेल्युएट करै छथिन। और ई चीज देखलियै ने जे अपन जे हुनकर एकदम परस्पर जेना मोहन भारद्वाज के संगे जे हुनकर संबंध रहनि, मोहन भारद्वाज जे छै ध्रुव के निवासी रहथिन विचारधारा में, आ लेकिन जे मिलन ओहिमे कते बेर जे छै हमरा साक्षी बनबाक अवसर भेटल है, ओ जे मिलन होइ ओहि पर सारस्वत चर्चा होइ तऽ ओ सब जे छै से एकटा विलक्षण दृश्य रहलै। तऽ गोविंद बाबू के जे छै से पछोड़ धरैत हम बहुत बहुत पाछू तक के जे छै से रचना सब जे कोनो स्मारिका में अहाँके छपल भेट जेता, 50 ईस्वी के स्मारिका में से अहाँके से 54 ईस्वी के छपल से कोनो पत्रिका के अंक में भेट जेता। मैथिली में से गनल गुथल मने दू चारि गोटे एहन छथि जे जिनकर लिखल कतौ कोनो चीज अहाँके भेट जाय तऽ ओ जे छै से निर्मूल अथवा निराधार अथवा कमजोर रचना नहि हेतै, ओ अहाँके किछु ज्ञान में वृद्धि करत, अहाँके समृद्ध करत। ई बात यदि अहाँ दू चारि टा कोनो लेखक के बारे में कहि सकै छी, ओहिमे एकटा गोविंद बाबू चीज लिखलखिन हेँ और ततेक वस्तु के बारे में लिखलखिन हेँ, तते विषय सबके जे छै से ओ छूलखिन हेँ और सबटा में ओ गंभीरता कहबे केलहुँ जे एहन बहुत कम लोक गनल गुथल लोक भेलखिन हेँ। आब जेना जे छै जय जय भैरवी के चर्चा एखन अजीत अजीत बाबू करै छलाह है, तऽ जय जय भैरवी में के जखन ओ कहलखिन जे से नहि विद्यापति के रचना नहि छियनि, अहाँ जानि रहल छियै जे ई मतलब कते पैघ बात भेलै। जय जय भैरवी के मैथिल लोकनि जे छै राष्ट्रीय गीत के दर्जा देने छनि आ तकरा से ओ कहै छथिन कि जे नहि ई विद्यापति के रचना नहि छियनि, नहि छियनि, सही में नहि छियनि। यद्यपि कि हमरा सबके इहो शिकायत अइ जे जकरा ओ पंडित तऽ ओ लेकिन हम जे ओ जखन कहलखिन कि विद्यापति के रचना नहि छी तऽ तकर 8टा आधार ओ देलखिन, 8टा आधार, और ओ सबटा जे छै से भाषा वैज्ञानिक आधार। और भाषा विज्ञान जे छै से के संगे की होइ छै जे मैथिली के कोनो अलग से नहि होइ छै, ओ पूरा दुनिया के एकटा मानदंड होइ छै और पूरा दुनिया के जे मानदंड छै ओहि पर कसि कऽ से ओहि गीत के ओ विश्लेषण केलखिन। और ओहि जे मने एकटा साधारण आदमी अहाँ करबै हम करबै क्यों करतै यदि से मतलब ओहिमे ई कहू ने कि अहाँ सिद्धांत के निरूपण के लेल, तथ्य निरूपण के लेल जखन अहाँ कोनो वैज्ञानिक प्रयोग करै छियै तऽ ओकर ओ रिजल्ट आबै छै, ओ रिजल्ट एलनि आ तखन जे छै से ओ कहलखिन। जे छै से इएह तरीका हुनकर सबटा चीज मे रहलनि हेँ, जे कोनो चीज ओ लिखलखिन हेँ। तऽ तैं हमरा सबके आबै वला पीढ़ी के गोविंद बाबू के कोनो चीज के बारे में कोनो विषय पर लिखल कतौ यदि कोनो चीज भेट जाय तऽ ओकरा बहुत दत्तचित्त भए कऽ ओकरा पढ़बाक चाही। तेसर जे हुनकर विराटता छनि ओ छनि एक क्रिएटिव राइटर के बारे में के रूप में। क्रिएटिव राइटर के रूप में अहाँके जेनाकि एकटा हम छोट सन के से गप कहै छी जे मैथिली कहानी में हुनकर योगदान। आ मैथिली कहानी के देखियौ जे मैथिली कहानी 50 के दशक के बाद मैथिली कहानी के पूरा दिशे बदलि गेल, पूरा दिशा बदलि गेलै, मिथिला छूटि गेलै ओकरासँ, पूरा दुनिया आबि गेलै। दुनिया में की हलचल कतऽ मचि रहल छै, की विचारधारा आबि रहल छै, की नया नया प्रयोग भए रहल छै, की शिल्प भए रहल छै, सबटा चीज मैथिली में हुए लागलै और मिथिला में से छूटि गेलै। अगला पीढ़ी के बाद जे अगला पीढ़ी एलै, माने हम कहै छी तेसर पीढ़ी जे से मतलब ओकर बाद हमसब एलियै, तऽ हम हमरा सबके समय में से हमरा सबसे पहिने जे जस्ट अहाँ देखबै ने तऽ मैथिली में एक कहानी के मतलब एहि जगह पर छलैया जे अहाँके जीवन में भले संघर्ष हुए कि नहि हुए, अहाँके कहानी में जरूर संघर्ष हेबाक चाही, आ नहि तऽ फेर ओ कहानी जे छै अहाँके कोनो मोजर नहि हैत। तऽ एहि तरह से मतलब अहाँके साहित्य के हेबाक चाही कि ओ ओकरा अपन परम्परा से बढ़बाक चाही। और जड़ि निश्चित रूप से अहाँ जखन बहुत पैघ गाछ हेबै तऽ ओतबे गहीर अहाँके जड़ि गथल रहबाक चाही माटि में, तखन अहाँ जे छै से ऊपर उठि सकबै। तऽ से ई विधा सबमे कते विधा में भेलैया, ई जे छै से मतलब एकर बहुत पैघ कहानी छै। और ई सब से मैथिली के विराटता छियै, एकटा पैघ चीज छियै कि मतलब मैथिली कतेक काज केलकै, मैथिली में कतेक काज भेलैया। तऽ एकर यदि एहि पर से केओ गोटा एहि पर शोध करथि जे कतेक ठाम जे छै से मैथिली लेखन विचलित भेलैया, तऽ एहि पर यदि केओ गोटे बहुत गौर कए के ई देखथि और तखन जे छै से एहि चीज के पता लगाबै जे एहि विचलन के से मतलब फेर लाइन पर लाबै लए जे छै से के व्यक्ति अथवा कोन पीढ़ी सक्रिय भए के जे छै फेर अपन ठाम पर घीच के आनलकै, तऽ से ई सब एकटा पैघ बात है। जे हमरा सबके पीढ़ी में आबि कऽ से हमसब पकड़लियै कि जे नहि भाई, मैथिली कहानी केवल भाषा के आधार पर मैथिली कहानी नहि भए सकैया, ओकर ओ लिखल रहए तैं ओ मैथिली कहानी भए जायत से ओ नहि हैत। ओकरा में मिथिला हेबाक चाही, ओकरा में मिथिला के संस्कृति हेबाक चाही, ओकरा में मिथिला जीवंत अवस्था में हेबाक चाही। हमरा ई लागबाक चाही जे एहिमे जे छै से मिथिला धड़कि रहल छै। मतलब कोनो कहानी के कोनो रचना के से मतलब ओ कोन भाषा के रचना छी, केवल ओ भाषा में लिखल गेनाइ एकरा लेल काफी नहि छै। अहाँके हम कहि काफी नहि कहि दै छी जे गोविंद बाबू से कथा लिखलखिन, कथा से यश भेटलनि हुनका कथा लेखन में, हुनका अकादमी पुरस्कार सेहो कथा लेखने के लेल देल गेलनि। और से मतलब हुनकर जे छै से एतेक विशाल रहनि जे ओहिमे से कोनो चीज के लेल देल जेतै तऽ बराबर रहितै। यद्यपि कि कतेक गोटे मतलब बस जे विधा में सबसे पैघ काज अछि और दोसर विधा में यदि अहाँके सम्मान से भेटल है तऽ अहाँके जे मतलब ओकरा पाछू कोनो राजनीति अहाँके देखार पड़ल जे हुनकर कद छोट करब जेना जे एते विशाल मतलब हुनका लगमे जे छै से सबटा चीज अहाँके पचि जायत, ओ तेहने अनुवादक तेहने मने ई चीज। तऽ ओ एहि बात के अहाँके जखन हम कहै छलहुँ जे कोनो भाषा के जे निर्धारक तत्व से मने से कोनो रचनाशीलता के से निर्धारक तत्व केवल ओकर भाषा नहि भए सकैया। एहि विचारधारा के जे पीढ़ी सबसे से तोरा के संगे ई बात के उठेने रहे से ओ गोविंद बाबू के पीढ़ी रहे। और गोविंद बाबू के अहाँ देखबै जे राजकमल चौधरी जी ललित और हुनका बाद जे कहानी के पीढ़ी सब एलै जाहिमे कि तमाम आधुनिक जे छै से संजाल से मैथिली कहानी में भरि गेलै, ओकर बाद फेर मिथिला घुरि कऽ कोना एलै, तऽ ओ जे छै से गोविंद बाबू के पीढ़ी के लग में फेर मिथिला घुरलै और ओ जे पीढ़ी जे छै से उनका उनका लग में घुरलै। ई अहाँके एकटा गप कहलहुँ जे मतलब हुनकर क्रिएटिव राइटिंग के महत्व। तहिना जे छै से ओ व्यक्ति तते विराट छथिन, ई अहाँके हम चारिम गप कहै छी जे व्यक्ति ओ तते विराट छथिन जे कहबे केलनि एखन बहुत रास से वक्ता ई बात बजला है जे से ओ पीढ़ी के संगे से ओ जुड़ैत रहलखिन। मोन पड़ैया जे एक बेर हमसब जे छै से कोनो ठाम गेल रही तऽ हमसब जे छै से कएटा से अपना पीढ़ी के से युवा सब रही और ओहिमे हम बहुत दिन पहिले के गप कहै छी, 15-20 साल पहिले के। तऽ हमरा विवाह होइत रही तहिया। हाँ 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 जे मतलब से कोन तरह से हुनका हुनका कहनि जे अहाँ जे छै से पंडीजी सिंह तोड़ा के पररू बनै छी, तऽ मतलब से संगत के द्वारा हुनका पर जे छनि से हुनकर मने ओ पीढ़ी के लोक सबके हुनका पर से ई होइत रहनि। और गोविंद बाबू ओ लोक छथिन जे से मतलब हुनकर वरिष्ठता के सम्मान करैत हमरा मोन पड़ैया जे कथा गोष्ठी में जखन उपस्थित होथिन तऽ हुनकर वरिष्ठता के सम्मान करैत हुनकर कथा पर बहुत टिप्पणी लोग नहि करनि। तऽ एक बेर रुष्ट भए गेलखिन और कहलखिन कि मतलब हम जे छै से अगिला बेर से कथा गोष्ठी में नहि आयब, जे हमरा पर यदि लोग बाजबे नहि करता तऽ फेर हम किया आबी। अहाँ अहाँ एते एते लोक के जे छै से अहाँ एतेक जे छै से मने ओ करै छियै मुष्टिका वर्धन, और से मतलब हमरा अहाँ कहानी के पूछते नहि छी, या अथवा जे छै से खाली ओ बढ़िया बढ़िया बात हम बतबै छी, तऽ एहि लेल हम कथी लाउ। तऽ मतलब कि अपनो बारे में ओ सुनै लए चाहलखिन हरदम। लोक से बहुत जुड़ाव रहलनि। हम अपना के से बहुत सौभाग्यशाली मानै छी जे हमर तऽ प्रिय लोक ओ छथिए, हुनको प्रिय लोक में से जे छै से एकटा हम रहलहुँ हेँ। तऽ ई एहि अवसर पर से पंडित जी के साक्षात देख पाबि रहल छियनि और हुनका साहचर्य में से हम किछु बाजि रहल छी अपन से तोतली भाषा में, आ से पंडित जी सुनि रहलखिन हेँ। से मतलब ई तऽ बुझू जे मतलब सौभाग्य के से ई विषय छियै और एकरा अहाँ सब संभव बनेलहुँ। गुंजन जी, शैलेंद्र जी, अजीत जी, एकरा लेल हम बहुत शुभकामना, बहुत आनंद जे छै से ई आयोजन भेल है जे मतलब अस्वस्थ रहितो अपना के रोकि नहि पाबि सकलहुँ। हम फेर से हुनका प्रणाम। जी, हमरा जनतब भेल, हम अपने के बंधुगण, श्रोतागण, दर्शकगण अपने के जनतब जे वियोगी सर बीमार छथि, एखन घर में छथि और हुनका एकदम सख्त मना छनि एहि सबसे एखन दूर रहे के छनि, अपन हुनका ऊर्जा बचेबाक छनि अपना स्वास्थ्यक लेल, मुदा तैयो ओ रोकि नहि सकला है, एखन अपना सभक संगे एला है। हम मने हम तऽ आह्लादित छी है और सब गोटे मने शुभकामना करी जे वियोगी सर जल्दी से स्वस्थ भऽ कऽ फेर फिजिकल प्रोग्राम में अपना सबके भेंट होयत। बहुत धन्यवाद सर, अपने एलियै ताहिके लेल बहुत धन्यवाद। अपने एखन देख रहल छियनि जे अहाँके वक्तव्य सुनि रहला है स्वयं, अपने एखन स्क्रीन पर देखैत हेबनि, अपने सुनि रहला हो। बंधुगण, एकटा जनतब दै छी जे टेक्निकली व्यवस्था भऽ रहल अछि। गोविंद बाबू, आदरणीय पंडित गोविंद बाबू दू चारि शब्द अपना सबके कहता एहि बीच में, भऽ सकैए कोनो वक्ता बजैत रहब तही बीच में ओ कहि देता, तऽ से ओ ओरियान भऽ रहलैए। ओ जखने ओरियान मने भऽ जाइ छै सुभ्यस्त तऽ अपना सब हुनकर गप सुनब। हुनकर आइ एकदम मानै छी जे आवाज कम आयत, सब किछु कम आयत, मुदा आइ ई उपलब्धि रहत जे अपना सब गोटे हुनका से सुनब डायरेक्ट लाइव। आब दोसर वक्ता लग चलै छी। एखन अपना सबक संगे छथि औरो बहुत गोटे। एहि बीच में विवाह रानी जुड़ल छली है, भ्रमर जी जुड़ल छलाह नेपाल से, आदरणीय श्री भ्रमर जी एखन नहि देखा पड़ि रहल छथि। जखने ओ जुड़ता हुनका से पुनः हुनकर गप लेब। एहि बीच में डॉक्टर विपिन कुमार झा छथि अपना सबक संग। विपिन जी, हम अहाँके आमंत्रित करै छी गोविंद बाबू पर बाजै लेल। 2-3 मिनट 5 मिनट जे अपने समय लिए से ली और हुनका शुभकामना प्रेषित करी। हुनका विषय में जँ किछु कहऽ चाहै छी तऽ से कही। श्री विपिन कुमार झा जी। और दर्शक वृंद, अहाँ अगर एहि प्रोग्राम के देखऽ चाहै छी तऽ नवारंभ के फेसबुक पेज पर ई प्रोग्राम लाइव छै, ओतऽ से अपने देख सकै छी एहि प्रोग्राम के। और जो एहि प्रोग्राम में पार्टिसिपेट करऽ चाहै छी, अपने शुभकामना देबऽ चाहै छियनि आदरणीय पंडित गोविंद झा के, चाहै छियनि आदरणीय बाजऽ चाहै छी, अपने के जे लिंक भेटल है ते लिंक से अपने ज्वाइन करी। अन्यथा अगर अहाँ सिर्फ देखऽ चाहै छी तऽ नवारंभ के फेसबुक पेज पर अपने एकरा देखी। बहुत धन्यवाद श्री जी विपिन जी। विपिन जी सर संपर्क टूट गेल है बीच में। जी अकुक्का जी, की हम सब सुनि सकै छी एखन पंडित जी के? माइक म्यूट कर देने छी, हुनका ईयरफोन के माइक हुनका मुंह लग हैया, हैया। और कैमरा हुनका दिस दऽ दियौ। हैया, हम गुंजन जी, गुंजन जी, हाँ। जी, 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 का जी। हाँ, हाँ, हम जोड़े छियनि बाबू, अहाँ किछु कहियौ। हाँ। हम बहुत प्रसन्न छी जे हमर साहित्यसँ बहुत गोटे किछु सिखलनि हैं आ बहुत गोटे किछु सुधारला है। आ इएह हमरो लिखबाक उद्देश्य रहैत छल आ से भऽ रहल अछि। आ एहिसँ बेसी हमरा आओर कोनो कामना नहि छल। ओना करैत रहलहुँ नाना तरहक काज, साहित्यके सेवा, विश्व साहित्यसँ लऽ कऽ गामक साहित्य बौआइत रहलहुँ। जी, हुनका एखन रेस्टे मे रहऽ देल जाय बेसी। बंधुगण, अपने के जनतब दै छी जे अस्वस्थ छथिन, तें आइ नहि हुनका आइ फिजिकली भेंट कऽ सकलियनि। हुनका बेसी बजेनाइ हुनका परिवार के नहि छै, हुनका संगे परेशानी के नहि छै। अगोका जी, बहुत धन्यवाद, एतेक मदद केलहुँ, एतेक चीज अपडेटेड केलियै, अपने बाजल सुनि रहलखिन हेँ। बहुत बहुत धन्यवाद। विपिन जी, अहाँ हमरा सभक सजै छी। विपिन जी, कृपया अहाँ अपन गप कही। हाँ, आवाज क्लियर अछि? जी, क्लियर अछि। ओ डिस्कनेक्ट भऽ गेल छल, ताहि कारण से सुनै नहि भऽ रहल। हाँ, तऽ सबसँ पहिने जगत जननी जगदम्बा के से प्रार्थना जे कि काका के अहिना हमेशा प्रसन्न, स्वस्थ और चिरायु रखथिन, जे कारण से हमरा सबके सबके हुनकर, हमसब हुनकर अनुग्रह के पात्र भऽ सकी और हुनकर आशीर्वाद सतत हमरा सबके भेटैत रहए। हम सबसँ पहिने अहाँ सबके बहुत बहुत आभार व्यक्त करऽ चाहै छी जे कि एहि तरहके कार्यक्रमके आयोजन अहाँ सब केलहुँ। विशेष रूपसँ शैलेन्द्र जीके, जे कि हिनके पोस्टके माध्यमसँ हमरा पता चलल जे कि 3 बजे कार्यक्रम होइवला अछि, और संयोगसँ हमर आइ अपॉइंटमेंट छल 2 बजे से 2:30 बजे तक। एकटा ऑस्ट्रियाके प्रोफेसर छथि, एंड्रिया, प्रोफेसर एंड्रिया, हुनका संग हमर छल। हम तैं 3 बजेके आसपास पहुँचले रहूँ। पहुँचलहुँ कि साक्षात ई पोस्ट देखै छी तऽ इच्छा भेल जे कि एहिठाम पहुँचल जाय। हमरा भेल जे कि समय खत्म भऽ गेलै तऽ भऽ सकैए खत्म भऽ गेलै, लेकिन संयोग नीक छल जे कि हम समयसँ जुड़ि सकलहुँ। तऽ हम एहि आधार पर सबसँ पहिने हम आभार व्यक्त करैत हम पुनः पहिल बिन्दु पर अबै छी जे कि कक्कासँ बहुत आत्मिक सम्बन्ध हमर सबके रहल अछि। अगर सम्बन्ध साक्षात कहल जाय ओहि दृष्टिसँ सेहो और अकादमिक कहल जाय तहु दृष्टिसँ, तऽ हम वैयक्तिक सम्बन्ध जे अछि ओहि पर हम ओतेक नहि एखन फोकस कऽ रहल छी। मूलतः हुनकर अकादमिक लऽ कऽ हम चर्चा करऽ चाहि रहल छी। हम मूलतः लखनऊ हमर घर भेल और डॉक्टर सदानंद झाके हम बालक भेलहुँ, और एहि सम्बन्धसँ काका हमर सबके काका छथि, और ओहि संग अर्थात माधव काका और गोविंद काका, ई सब बहुत घनिष्ठमे हमसब रहलहुँ। हालांकि हमसब बहुत बच्चा छलहुँ जिसमें हिनकर नाम ओहि तरह सुनै छलियै, लेकिन जखन कनिक एलहुँ होशमे तखन पहिल बेर हमरा जे जानकारी भेटल ओ अकादमिक सन्दर्भमे हिनकर सन्दर्भमे जानकारी भेटल। ओकर बाद हम इंटरेक्शनमे एलहुँ, तऽ हम ओहिपर कनिक बादमे अबै छी। पहिल एकटा शब्द चर्चा कयल गेल रहै बार बार, परम्परा भंजक। तऽ एहि पर कनिक हमरा हमर आपत्ति अछि जे कि परम्परा भंजक नहि कहल जयबाक चाही, आ परम्परा सर्जक कहि सकै छियै, कियाकि भंजक के अर्थ भेलै जे जे पहिने से लऽ अहाँ ध्वस्त कऽ देलियै। परम्परा सर्जक के अभिप्राय भेलै कि जाहिठामसँ अहाँ फेरसँ एकटा मार्गदर्शन दऽ रहल छियै। आब अहाँ कहब जे कि ओकरा नीक मानल जाइ छलै कि खराब मानल जाइ छलै, हम केवल एतबा कहऽ चाहै छी कि जे व्यक्ति हिनकर अनुगमन करऽ चाहै छथिन हुनकर दुनू वैयक्तिक और अकादमिक दुनूके करथुन, अगर ओहिमे सक्षम छथि तखन वस्तुतः हुनकर अनुकरण कऽ रहल छथि ई मानल जाय, कियाकि केवल एक पक्षके लऽ कऽ नहि चलल जाइ छै। ओहि संग संग अकादमिक पक्ष जे छै से, और अकादमिक पक्ष एतेक विशाल सागर जकाँ छनि जकर कि एक बूंद अगर कोइ ग्रहण कऽ लिअ तऽ पर्याप्त छै ओहि पूरा जीवनके लेल। आब हम अबै छी डायरेक्ट अकादमिक जीवनके सन्दर्भमे, तऽ एकटा भाषके, आचार्य भाषके जे नाटककार रहल छथि हुनकर एक कथन कर्णभारममे जे कि शिक्षा क्षयं गच्छति काल पर्ययात् सुबद्ध मूलान् निपतन्ति पादपा जलं जलस्थान गतं च शुष्यति हुतं च दत्तं च तथैव तिष्ठति। अखन बहुत चर्चा भऽ रहल छै हिनकर जन्मशती मनायल जाय या कोन दिन के कोन तिथि के मनायल जाय, एहि पर बहुत चर्चा भऽ रहल छै। विपिन जी, ओकर निपटारा तऽ हमसब कऽ लेलहुँ जे जखन मन हैत तखन मनायब, भरि साल मनायब, कोन दिक्कत। ओहि पर हम चर्चा नहि कऽ रहल छी, हम वएह बिंदु हम कहि रहल छलियै जे कि ओहि पर डिस्कशन नहि हेबाक चाही, वस्तुतः एहि पर डिस्कशन हेबाक चाहिए जे कि समाज के लेल जे हिनकर देल गेल अवदान छल ओहि पर हेबाक चाही। जन्मशती के भारतीय परंपरा में बहुत ज्यादा महत्व नहीं रहले हैं, जेकि कालिदास के जन्म कहिया भेलनि ओहि पर महत्व नहीं दै छियै, कालिदास के कृतित्व जे छनि ताहि पर हमसब महत्व दै छियै। तऽ ओहि वएह ध्यान रखैत काका के जे कृतित्व छनि ओहि पर अधिक फोकस कयल जाय। और ओहि संदर्भ में हमरा जे पहिल इंटरेक्शन रहल काका के संदर्भ में, जखन हम IIT Bombay में PhD के लेल एनरोल्ड भेलहुँ तऽ ओहि समय में जे हमर शोध के विषय छल ओ अहाँके छल जे कि तत्सम शब्द के कोन एम्बिगुअस छै और नहि छै, एहि पर हमरा एकटा टूल बनेबाक छल। तऽ हमरा नजर में पड़ल एकटा कल्याणी कोश, जाहि पर कि किछु क्षण पहिने चर्चाओ केने रहथि कोश के संदर्भ में एक व्यक्ति। तऽ ओ कल्याणी कोश हम देखलहुँ, ओकर बाद हमरा जिज्ञासा और अधिक जागल और एक दिन काका से हमरा साक्षात गप भेल। काका से गप भेल, बहुत लंबा गप भेल और हम बहुत आश्चर्यचकित भेलहुँ जे कि ओतेक एतेक अवस्था में काका एतेक ढंग से हमरा से चर्चा केलथि शास्त्रीय दृष्टि से, कियाकि सामान्य चर्चा अगर होइ छै वैयक्तिक तो अलग गप होइ छै, लेकिन शास्त्रीय पक्ष एतेक नीक जकाँ चर्चा केलथि जे कि हमरा फेर रहल नहि गेल, फेर हम संवाद कंटिन्यूस हुनका संगे रहल। ओकर बाद ई अहाँके एकटा हुनकर मेल हमरा भेटल 23 अक्टूबर 2016 के, 23 अक्टूबर 2016 के, जाहिमे कि ओ एकटा कृत्रिम भाषा के संदर्भ में चर्चा केलथि। और ओ देखला के बाद हमरा और बहुत जिज्ञासा भेल जे कि एहि तरह के संभव छै कि, कियाकि ओ साक्षात ई छलै जे कि एकटा पाणिनि के जे छनि ग्रामेटिकल सिस्टम ओ छनि, एम्हर अहाँके ई जे कहि रहल छथिन ई अहाँके बिल्कुल ओहिसँ कनिक अलग जे व्यावहारिक धरातल पर भऽ सकै। हालांकि अखन तक हम ओहि पर पूर्णतः नहि आबि सकलहुँ जे कि ओकरा कई तरह से कयल जाय। ई एस्पेरेंटो के लऽ के जे चर्चा केने रहथिन ओ लगभग 9 पेज के हमरा एकटा राइटअप देलथि, जकरा कि हम देखलियै और ओहि पर हम ओकर बाद बहुत काजो केलहुँ। तऽ मूलतः हमर जे इंटरेक्शन के काज रहल अछि ई लऽ कऽ रहल अछि, ओहि पर हम बहुत विस्तार में नहि जा चाहै छी। या 2-3 बिंदु जे छल ई मूलभूत हमर हुनका संगे इंटरेक्शन के कारण भेल। और ओकर बाद हम चर्चा चाहबो केलहुँ जे कि जाके पटना जाके भेंट होइ, कियाकि हम एहिठाम नालंदा में छी, बगल में छी, लेकिन भऽ सकल ई संभव नहीं भऽ सकल। लेकिन अगर भगवती इच्छा रहल तऽ बहुत जल्दी भेंट घाट बहुत जल्दी। हमरो सबके शुभकामना है जे अहाँ जल्दी भेंट करी। प्रणाम करै छियै और अहाँ सबके सबके आभार व्यक्त करै छी। धन्यवाद। बहुत धन्यवाद विपिन जी, अपने एलियै और अपन समय देलियै और सबसे बड़का एते काल से रहलियै हमरा सबक संग बिना कोनो औगताई के अपने रहलियै, देखिए बहुत धन्यवाद विपिन जी। आब प्रोग्रामक पहिल मिनट से जे हमरा सबक संग छथि तिनका हम आमंत्रित करै छियनि, श्री भास्कर झा के आमंत्रित करै छियनि। हम तऽ भैया कहै छियनि, अहाँके जे संबंध में जेना अबैत होइत से तेना कहियनि। तऽ से शैलेंद्र मिश्रा और भास्कर झा अपना सबक संग छथि एखन। श्री भास्कर झा आमंत्रित करै छी भैया अहाँके। बहुत बहुत धन्यवाद। आवाज आबि रहल है? आवाज आबि रहल है जी? आवाज आबि रहल है अपने के? आबि रहल है, आबे आबि रहल है जी, आबि रहल है। रहीमन बात अगम्य की कहन सुनन को नाहि, जे जानत ते कहत नहीं, कहत जे जानत नाहि। तो हम सब कहत जे जानत नाहि वाला वर्ग में छी, तऽ किछु ने किछु कहबाक धृष्टता कऽ सकै छी, कुचेष्टा कऽ सकै छी। किएक तऽ एहन बट वृक्ष जो विराट पुरुष के लग में जाकऽ अकन शब्दक दीपो जरा देब तो अपन जन्म के एकटा साहित्यिक व्यक्तित्व के रूप में हमर जन्म कृतार्थ भऽ जायत। या ध्येय के साथ में आबि कऽ हम हुनके एकटा रचना नूतन स्वर से प्रारंभ करऽ जा रहल छी। ई नूतन स्वर शैलेंद्र जी अंग्रेजी में अनुवाद कऽ कऽ हमरा सबके सोझा में लेलथि। और ई जे पहिल जे 4-5 पाती छियै ओकरा पढ़ला से हम पूरा हुनकर व्यक्तित्व के वैश्विक रूपसँ या समष्टि रूपसँ या वैश्विक रूपसँ या साहित्यिक रूपसँ या लेक्सिकोग्राफी दृष्टिकोणसँ हमसब बात पूरा हुनकर व्यक्तित्व के बारे में एकटा लेयर लेयर ऑफ जे एक्सप्लिकेशन होइ छै ओ सम्भव भऽ जायत। ओ लाइन छल, छल विश्व तिमिर पट में आवृत चैतन्यहीन छल मानव मृत, छल विश्व तिमिर पट में आवृत चैतन्यहीन छल मानव मृत, कै स्वर्ण सृष्टि दय दिव्य दृष्टि, कै स्वर्ण सृष्टि दय दिव्य दृष्टि, हम किरण निकर लय अयलहुँ, हम नूतन स्वर लय अयलहुँ। एहिमे स्वर्ण सृष्टि और दिव्य दृष्टि ई दूटा गप छियै। तऽ दृष्टि संपन्न व्यक्तित्व छथि, एकटा सृष्टि संसार बहुत व्यापक, बहुत विराट, बहुत व्यापक छै, बहुत चाहे वो कवि के रूप में होइत, अनुवादक के रूप में होइत, भाषाविद के रूप में होइत, हरेक रूप में वो एकटा विशाल, एकटा कहि सकै छी कि बहुभाषी पार्थिव पुरुष छै। एहन बहुभाषी पार्थिव पुरुष पर किछु बजनाइ, ये जो शब्दक ज्योति हम देब, ओहि ज्योतिक जे आभा में अपनो जे जीवन अइ, अपनो जे एकटा ज्ञान अइ, से अलगे एकटा परिपक्वता हासिल करत, ग्रहण करत। हुनकर व्यक्तित्व हुनकर लेखनी पर नहि जाकऽ बहुत शताधिक किताबक रचना केने छथि, पोथी लिखने छथि। हिनकर पहिल जे हमरा जे जानकारी भेटल कि हम एकटा मगही साहित्यक इतिहास पढ़ैत रही मगही भाषा में, ओहिमे हिनकर बारे में विस्तृत दृष्टांत देल गेल छल। पंडित गोविंद झा मगही साहित्यक इतिहास या भाषा लेखन के दृष्टिकोण स्थापित करबाक में अगर हमर मैथिल पुरुष, हमर एकटा बहुभाषाविद पंडित आदरणीय गोविंद झा जी के अगर दृष्टांत भेटैत छियै तऽ हमरा जेहन आरो जे साहित्यानुरागी छथि हुनका लेल एक गर्वक बात। तकरा बाद हमरा जे छै हुनकर जे लिंग्विस्टिक जे पर्सपेक्टिव छियै, हुनकर जे एकटा दृष्टिकोण छै, ओ हमरा आकर्षित केलक। तकरा बाद हम मैथिली अकादमी पटनासँ बहुत पोथी मंगेलहुँ और पोथी पढ़ला के बाद जे हमरा जे जनतब भेटल, जे हम बुझि सकलहुँ, ओ अहाँ सबसँ हम शेयर करब चाहब। पहिल हम बात करै छी हुनकर जे व्याकरणिक दृष्टिकोण हुए या साहित्यिक दृष्टिकोण, ओ पहिने हटा कऽ हम कनि साहित्यिक इतिहासक गप करी। तऽ साहित्यक इतिहास लेखन में डॉक्टर जयकांत मिश्रक बहुत बड़का नाम सब कुछ देने छै। हुनकर साहित्यक ओहि पोथी में बेर बेर हिनकर चर्च और सबसे खुशी, बहुत प्रसन्नता के बात हमरा लेल बुझायल कि जे जॉर्ज ग्रियर्सनक जे कथन के, जे दृष्टांत के, जे मत के ओ खंडन केने छथि पंडित जयकांत मिश्र, पंडित गोविंद झा, डॉक्टर जयकांत मिश्र पंडित गोविंद झा के कोटेशन से, और जे हमरा ओहिसँ हम बिल्कुल हमर सहमति सेहो कि एकटा जे सबसँ पहिल जे बात अबै छै ओ अबै छै कि जे मैथिली के जे विभाजन केने छै क्षेत्रक आधार पर, ओहि पर कि पूर्वी मैथिली, पश्चिमी मैथिली, केंद्रीय मैथिली, छिका छिकी मैथिली, ई सब के जे छै पंडित जी हमरा बहुत खुशी भेटैए जे एहिके दरकिनार केने छथि, एहि चीज के खारिज केने छै। दोसर जे मत के खंडन केने छथि पंडित जी, ओ केने छथि कि जॉर्ज ग्रियर्सन लिखने छथि कि मैथिली भाषा ब्राह्मण और कायस्थक भाषा, और ओहि चीज के पंडित जी बहुत बढ़िया से सटीक ढंग से खंडन केने छै, आ जकर दृष्टांत, जकर संदर्भ डॉक्टर जयकांत मिश्र अपन एक एपक मेकिंग बुक जकरा कहि सकै छियै मैग्नम ओपस मैथिली साहित्यक इतिहास में देने छै। हिनकर कहब छलनि कि जॉर्ज ग्रियर्सन मात्र जे छै से किछु पढ़ल लिखल लोक से संपर्क कऽ कऽ, ओहि टाइम में पढ़ल लिखल लोक ब्राह्मणी कायस्थ रहे, और ओहि आधार पर साहित्यिक भाषा के भास्कर जी से इंटरनेट के द्वारा कनेक्शन छूट गेलै और हमरा लगैए जे ओ पुनः जुड़ता और हमरा लग इहो लगैए जे ओ तैयारी कऽ के आयल छथि और लिख कऽ पढ़ि कऽ आयल छथि गोविन्द बाबू पर बजबाक लेल, मुदा इंटरनेट कनेक्शन हुनकर हुनकर संग नहि दऽ रहलनि हेँ। तऽ हम आगू बढ़ै छी, ओ जँ फेर एता तऽ हुनका फेर कंटिन्यू करबनि हमसब। एहि बीच मे एकटा गप कहै छी, सदरे आलम सदरे आलम गौहर जी, जँ अपने किछु कहबाक लेल आयल छियै तऽ कृपया अपन माइक और अपन वीडियो ऑन करी, कैमरा ऑन करी और अपने अपने कहिए, वा आ जँ अपने सुनै लेल सिर्फ आयल छी तऽ कृपया नवारंभ के फेसबुक पेज पर जाय ओतऽ सुनी। तऽ अपने अपन हम ई निवेदन सेहो करब संगे जे 5:44 भऽ चुकल है। एकटा महत्वपूर्ण वक्तव्य हमरा सबके सुनऽ के डॉक्टर कमल मोहन चुन्नू के द्वारा आदरणीय श्री पंडित पंडित जी पर, तऽ से हमसब हुनका सुनब। ओहिसँ पहिले हमसब अपन शुभकामना जे गोटे छी लाइन में से अपना सब दी। 2-2.5 घंटा में प्रोग्राम के वाइंड अप करे के हमरा सबके प्लान छला। तो गौहर जी, जो अपने बड़ी काल से लाइन में छियै, जो अपने किछु बाजबाक लेल आयल छियै वा अपने किछु शुभकामना देबऽ चाहै छियनि, हैप्पी बर्थडे कहऽ चाहै छियनि, तऽ अपन कैमरा और माइक ऑन करी और अपने कही। अन्यथा जो सिर्फ सुनऽ चाहै छियै तऽ नवारंभ के पेज पर अपने जाके सुनी। शायद हुनकर कैमरा आदि सब ऑन नहि भऽ पाबि रहल छनि। सुषमा झा जी, जो अपने सेहो स्क्रीन पर आबऽ चाहै छियै, किछु कहऽ चाहै छियै तऽ कृपया कही। अन्यथा जो सिर्फ सुनऽ चाहै छियै तऽ कृपया नवारंभ के पेज पर जाके सुनी। प्रसन्ना जी सेहो छथि केओ जिनकर डिवाइस कनेक्टेड नहि छनि। सर, अपने के कनेक्शन एतऽ तक स्टेबल नहि है, ताहि दुआरे अपने नहि जुड़ि पाबि रहल छियै। अपने एहि पूरा कार्यक्रम के नवारंभ के पेज पर जाके सुनि सकै छियै। हमरा लग में राम नारायण सिंह जी सेहो छथि। सर, अपने के माइक और कैमरा सेहो दुनू ऑफ है और अपने जो किछु कहऽ चाहै छियै तऽ कृपया दुनू के ऑन करी और अपने कही। अन्यथा जो सिर्फ सुनऽ चाहै छियै तऽ हम पुनः दोहरबै छी जे नवारंभ के पेज पर जाके अपने सुनिए। हमरा लगैए जे हुनका तक हमर आवाज नहि पहुँच रहल छनि, वा जँ पहुँच रहल छथि तऽ एकर अमल मे लागि गेला हँ, पेज पर देखैत हेता। हम आब सोझे हमरा लगमे एखन जे छथि, हम निवेदन करै छी जे जँ अपने सिर्फ देखऽ लेल एलियै तऽ कृपया अपने के स्क्रीन पर एखन देखाइत हैत जे अहाँ शो में छियै वा शो में नहि छियै, अहाँके डिवाइस कनेक्टेड अइ वा नहि अइ। कृपया बेर बेर एकहि बात के हमरा रिपीट करबाक लेल जँ अपने बाध्य करबै तऽ एहिमे हमरो समय जियान हेतै, अपनो समय जियान हेतै। प्लीज अपन स्क्रीन के देखियौ और अपने के स्क्रीन के अकॉर्डिंग जे अहाँके कहैया से करियौ। भास्कर भास्कर झा जी के एखनो एखनो हुनको मने प्रॉब्लमेटिक छनि हुनकर, ओ नहि जुड़ि पाबि रहल है। सुषमा झा जी, अपने किछु कहऽ चाहै छियै वा अपने सिर्फ देखऽ चाहै छियै तऽ नवारंभ के पेज पर जाय। हमरा लगैए जे हिनकर आवाज नहि पहुँच रहल छनि हमर तक। कोनो बात नहि, अपने नवारंभ के पेज पर जइयौ। बहुत धन्यवाद अपने जुड़लियै। गौहर जी, अपने के आवाज बिल्कुल हमरा सब तक नहि आबि रहल है। इनफैक्ट अहाँके वीडियो सेहो नहि आबि रहल है हमरा लग। हेलो हेलो, हाँ हाँ जी, हेलो, अपन अपन वीडियो ऑन करियौ और अपने की कहऽ चाहै छियै से अपने कृपया कहियौ। अच्छा अच्छा, वीडियो कनि, हाँ, कैम ऑन ऑन नहि भऽ रहल छै। हाँ, आब आब भेलै की? आवाज जा रहल अछि? जी, आवाज आबि रहल है, अपने के वीडियो नहि आबि रहल है। वीडियो नहि आबि रहल अछि, टेक्निकल किछु प्रॉब्लम हेतै। कोनो बात अच्छा, अपने एक अपने मिनट। अपन की अपने की कहऽ चाहै छियै से अपने कृपया कहियौ। अच्छा जी, एहि बीच ठीक। पुनः भास्कर झा जुड़ि चुकल छथि अपना सभक संगे। हाँ हाँ, आबि गेल जी। गौहर जी, प्लीज, हमरा लगे अपने टेक्निकल फॉल्ट है किछु, अहाँ नहि जुड़ि नहि, पाबि रहल छी, नहि बाजि पाबि रहल हाँ, छी। नहि, हम हमर आवाज जा रहल अछि? जी, जा आवाज रहल है, पहुँच प्लीज रहल कहियौ। अछि? हाँ, गोविन्द, हमर सौभाग्य जे हम गोविन्द बाबू के देखलहुँ। सबसँ पहिने जखन गोविन्द बाबू के पहिल हमरा एकटा कथा शताब्दी संचय छै, मैथिली कथा शताब्दी संचय, जी ओहिके जी अनुवाद करैत रही मैथिली भाषासँ उर्दू भाषामे, तऽ हुनकर एकटा कथा छनि सामाक पौती। ओकर सामाक पौती के कथा अनुवाद जखन, हाँ, सामाक पौती के अनुवाद जखन केलहुँ मैथिली अफसाने सतसाला इंतखाब के लेल, तऽ तखने से मनमे जिज्ञासा भेल जे हम गोविन्द बाबूसँ भेंट करी। कएक बेर पटना गेलहुँ, नहि भऽ सकल भेंट। एक बेर चेतना समितिके कवि सम्मेलनमे गेलहुँ तऽ ओतऽ भेंट भेला अरविन्द अक्कू जी, हुनका कहलियनि, ओ लऽ गेला। तऽ ओतऽ जाकऽ हमरा आश्चर्य भेल जे गोविन्द बाबू उर्दूके सेहो जानकार छथि। आ ओ जब जखन हुनकासँ बात भेल, ओ आशीर्वाद देलनि। ओ कहलनि जे हमर नियुक्ति भेल रहै, हमर अपॉइंटमेंट भेल रहै ओ राजभाषा विभागमे उर्दूए पढ़ऽके लेल, उर्दूएके अनुवादके लेल। तहन हमरा आश्चर्यके ठेकाना नहि रहल जे मैथिलीके प्रकाण्ड विद्वान लिविंग लीजेंड तऽ छथिए, उर्दूओमे एते दखल रखै छथि, ई जानि कऽ हमरा बड़ आश्चर्य भेल। हम अपन किताब जएह देखू से बाजू हुनका देलियनि, बहुत देर तक गप भेल। फेर हुनका सँ अखनो सम्पर्कमे छी, मेलसँ आओर ई सँ किछु किछु पूछैत रहै छियै। किछु चीज जो बतेला जे हमहूँ नहि बुझैत रही जे उर्दूसँ मैथिलीमे गेलियै आ मैथिलीमे ओकर की रूप भऽ गेलै, तहन आश्चर्य लगल हमरा जे देखियौ एतेक निकट वर्ग शब्द सब छै आ तकरा हम नहि बुझै छियै, मैथिलीमे जाकऽ ओकर रूपान्तर की भऽ गेलैए। समय कम अछि, बहुत लोकसँ बात करबाक अछि, हमर फोटो नहि आबि रहल अछि, ताहि दुआरे धन्यवाद नवारम्भ के, धन्यवाद अहाँ सबके। आवाज आबि रहल अछि सर, कोनो बात नहि, फोटो अलग से लगा देल जेतै। ठीक छै, ठीक छै, आश्चर्य भेल जे ठीक छै, ठीक छै, धन्यवाद, धन्यवाद। तऽ ई छला सदरे आलम गौहर जी, उर्दू में काज करै छथि मैथिलीक मादे, आ मैथिलीक बहुत रास चीज उर्दू में ट्रांसलेट करै छथि। बहुत धन्यवाद गौहर सर अपने जुड़ले के लेल। भास्कर भैया, अहाँके इंटरनेट एखनो वीक है, हमरा स्क्रीन पर शो कर रहल है जे कनेक्शन is to slow. हम एक बेर निवेदन करब जे अपने रीस्टार्ट कर लिअ अपन सिस्टम, ओ बेसी नीक रहत अहाँ लेल। एकरा मतलब काटि दिए? काटि दियौ, काटि दियौ ओकरा, आ ओकर बाद पुनः ओकरा जे रिज्वाइन करबियौ। एहि बीच में हमरा सबक संग छै डॉक्टर कमल मोहन चुन्नू, हुनका से लेबनि एकटा महत्वपूर्ण वक्तव्य एहि पूरा गोविंद बाबू के साहित्य पर। और गोविंद बाबू आइ के संदर्भ में हमरा सब लेल, हम सब नवतुरिया जे छी तिनका सब लेल की मने गोविंद बाबू के रहने की हमरा सबके एहि उपलब्धि आ की हम सब हुनका से लऽ सकी, ताहि पर एकटा वक्तव्य लेब हुनका से। और हम शैलेंद्र मिश्रा जी, अहाँ शुरुए से छी, अहाँ तऽ मूल में छियै प्रोग्राम के, नीक लागि रहल है जहाँ संगे छी। श्री प्रणव नार्मदे जी, अहूँ छी जुड़ल, हम अपने से सेहो लेब शुभकामना संदेश एहि वक्तव्य के बाद। तऽ आब सोझे आमंत्रित करै छियनि डॉक्टर कमल मोहन चुन्नू के। पहिने तऽ पंडित जी के जन्मदिन के शुभकामना, आ से शुभकामना अहू अर्थ में जे मैथिली के जे चास बास छै आ से जते टा के चास बास होय, ओहिमे आब जे एकटा मल्टी डायमेंशनल जे लोक छथि से आंगुरे पर गानल, आब आंगुरे के छोड़ू ओहियो से कम गानल, से ताहिमे से आदरणीय पंडित जी छथि। आ देखियौ जे एखने कहलनि हेँ गौहर, कते भाषा के जानकारी आर कते शास्त्र के अध्ययन, ओ शास्त्र भाषा संदर्भित होय कि दर्शन संदर्भित होय आ कि अर्थ संदर्भित होय, पंडित जी के कते विराट अध्ययन छनि आ से अध्ययन केलखिन। ओ धर्मशास्त्र कर्मकांड सबटा के अध्ययन पंडित जी के छनि, साहित्य सेहो लिखलखिन आ इतिहास संदर्भ में सेहो काज केलखिन। 2-4 साल पहिले जे एकटा सामाजिक इतिहास कऽ मिथिलाक सामाजिक इतिहास कऽ एकटा पोथी एलनि, तऽ इतिहास लेखन में ओहि किताब के क्या महत्व छै से हम एकटा आलेख में ई बात से कहने छियै जे पूरा देश दुनिया में इतिहास लेखन के जहन डिजाइन बदललै, स्टाइल बदललै, तही में से इतिहास लेखन के सामग्री चयन के सेहो एकटा नव फ्रंट खुजलै, जकरा इतिहासकार सब लोकल हिस्ट्री क के नाम कहै छथिन। पंडित जी के जे सामाजिक इतिहास एलनि ओही लोकल हिस्ट्री के लैत मिथिला के से समाज के एकटा से एकटा चित्र, एकटा इतिहास लिखलखिन। तहिना अनुवाद केलखिन तऽ नेपाली साहित्यक इतिहास के कुमार प्रधान के छनि तकर अनुवाद केलखिन, की विलक्षण अनुवाद छनि। तऽ एतेक सामाजिक लेखन, एतेक ऐतिहासिक लेखन, शास्त्रीय अध्ययन, शास्त्रीय लेखन, आलोचना में सेहो बहुत रास काज केलखिन। से ओहि पक्ष में जे गवेषणात्मक काज छनि से बहुत विलक्षण काज केलखिन। तऽ हमरा सब लग में से एखन प्राचीन सँ प्राचीन जे हमर आधार ग्रंथ अइ तकरा पढ़ल आ आधुनिक जे वस्तु सब अइ तकरा पढ़ल, से गोविन्द बाबू से एखन बेसी केओ नहि लगैया। आ तैं होइत रहैया एतेक मने एतेक पढ़बो केलखिन, विराट साहित्य के रचना केलखिन। अब देखियौ जे कहिया 52-53 ईस्वी में नाटक ओ लिखलखिन बसात, जे जे हुनको ओहो नाटक तहिया से आधुनिक नाटक हम तऽ गछै छियै जे बसात से एकटा नव से स्टाइल अथवा सब्जेक्टिव स्टाइल से शुरू भेलै नाटक में। आ एखन तक एक रुक्मिणी हरण, अंतिम प्रणाम, लोढ़ा नाथ तक कहै छी नाटके लिखलखिन। तऽ की मने टर्निंग नाटक सब लिखलखिन जे रुक्मिणी हरण नाटक जहन एलै तऽ ओ आधुनिक मैथिली रंगमंच में जे कीर्तनिया नाटक के जे कुणाल जी के दखल छनि तकर ओ एकटा टर्निंग पॉइंट छलै गोविन्द बाबू के रुक्मिणी हरण। ओतहि से एकटा नव से चैप्टर शुरू होइ छै आधुनिक मैथिली नाटक के। नाटकक आलोचना लिखलखिन, मैथिली नाटक अधुनातन संदर्भ, ताहिमे जे ओ छै पात्रे किताब मैथिली अकादमी से छपल छै, मुदा ताहिमे जे ओ विस्तार से बात केलखिन। आ एकटा जे चूँकि एखन हम नाटक के आलोचना दिस कनि बेसी मुरियारी देने छियै तऽ तें नाटकक आलोचना संबंधित किताब सब जे एखन देखलियै या तऽ हम एखन गुणनाथ बाबू पर जे काज करैत रही तऽ हमरा बहुत रास लोक के लेखन में एतेक हमरा घट्टी बुझाय जे गुणनाथ बाबू की सब किया साइड केलखिन। पंडित जी के उदारता देखियौन जे ओहि मैथिली नाटक अधुनातन संदर्भ में गुणनाथ बाबू के काज सबके बड़ा ढंग से लिखने छथिन। तऽ एहन पांडित्यपूर्ण अध्ययन मनन करऽ वाला, नव पुरान सबटा के पढ़ल, सबटा के बुझल, आर एखन अइहो बयस में जे ओ कोनो कोनो बात एखन आब छोट छोट टिप्पणी लिखै छथिन, किछु किछु बात एहन हेरायल भुतलायल बात सब लिखलखिन अपना साहित्य लेखन से अलग, जे संस्मरणात्मक जे तथ्य सब लिखऽ लगलखिन अनुचिंतन में अथवा अन्य अन्य काज सब में, से ओकरा शब्द संदर्भित जे बात सब कतौ कतौ लिखने छथिन अथवा घर बाहर में जे 3टा आलेख में जे भेलै, एकटा बहुत मरखाह सन आह्वान केलखिन जे मैथिली में जहन अहाँ काज करै छी तऽ मैथिली भाषा के पहिले लिखनाइ सीखू, ओ लिखल कोना जेतै। आ एखन हम अनुवाद संदर्भ में किछु हुनकर एकटा कतौ कमेंट पढ़ैत रहियनि, ओ जे प्रश्न चिन्ह लगेलखिन जे हिंदी में छै राम जाता है आ ओकरा उर्दू में अनुवाद करबै तऽ ओहियो में तऽ रामे जाता है भऽ जेतै, तहन ई अनुवाद केहन भेलै। अनुवाद के जे निजता के बात कहलखिन, इतिहास लेखन के जे निजता के बात कहलखिन, अथवा आलोचना गवेषणा में जे निजता के बात ओ कहैत रहथिन, भाषाए में जहन ओ बात करैत रहथिन तऽ मैथिली के निजता पर जे बात केने छथिन। केओ एखन वक्ता बजै छलाह जे ग्रियर्सन के मान्यता के मने ई हुमैच के राखि देलखिन। एतेक जमीनी बात सबके शब्दकोश निर्माण में पंडित जी के मानव सभ्यता पर, मैथिल सभ्यता पर बहुत रास उपकार छनि, बहुत रास ऋण छै, मुदा ई शब्दकोश निर्माण वाला जे एकटा ऋण छै सेहो अविस्मरणीय छै। शब्दकोश जहन कल्याणी कोश भेलै, एकटा हम प्रकारांतर से सेहो ई से गप कहब, कल्याणी कोश के निर्माण भेलै, ताहिके बाद ओहिके परिशिष्ट में रामदेव बाबू के सेहो एकटा किताब एलै। मुदा ठीक छै, जिनका जेना जे देखक होइ छनि से देखै छनि, मुदा कल्याणी कोश जहन एलै ओहिमे मैथिलियो ओकर अंग्रेजियो, ओ जे मैथिली भाषा के एकटा वैराग्य पसारलकै आ मैथिली भाषा के शाब्दिक भाग जे छै से जे मैथिली अथवा हिंदी से जे बाहर गेलै, जे परंपरा कहियो इतिहास लेखन कऽ कऽ जयकांत बाबू केने रहथिन, शब्द के परंपरा जमीनी बात सब गोविंद बाबू के अवदान में बाहर गेलै। एहि महावदानी, एहि महाअभियानी विराट पुरुष के हिनका सोझा में कोनो सम्मान मैथिली के कोनो सम्मान, कोनो पुरस्कार झूस छै। एतेक विराट व्यक्तित्व से हमरा तऽ कहऽ के मोन होइया जे न भूतो न भविष्यति वाला बात, मुदा ई कते उचित छै से तऽ सबगोटे देखै छियै। पछिला मे की सब के सब भेल रहै से तऽ नहि कहल, न भूतो वाला मे तऽ कहै छी जे पछिला मे एहन एहन विद्वान सब भेल हेता, भेले छथि, मुदा एखन जाहि समय मे मैथिली जीव रहल अइ आ जाहि तरहे जीव रहल अइ, जे सबगोटे देख रहल छियै जे आब गोविन्द बाबू के परंपरा के बाद मैथिली मे एकर भाषा पक्ष में काज करऽ वाला लोक एकदम नितांत एकदम अत्यल्प लोक छथि, जिनका से अहाँ मैथिली संबंध में अथवा मैथिली की संस्कृत की दर्शन आ कि अन्यान्य जे मैथिली जतऽ जतऽ टच करै छै ताहि संदर्भ में कोनो अहाँ जिज्ञासा कऽ सकी, कोनो ठाम हुनका बजा कऽ हुनका से वक्तव्य लऽ सकी, ओकर बहुत अभाव भऽ गेल छै। ताहि समय में ताहि काल में पंडित जी तऽ प्रासंगिक तहियो रहथि, आइयो छथि, भविष्यो में प्रासंगिक रहथिन। जै विषय के बात पंडित जी से लेल जाय तकर आधिकारिक जानकारी पंडित जी दैत रहथिन। आधिकारिक जानकारी से हमर अभिप्राय है, हम सब एखन शास्त्र पढ़नाइ से अंठा देने छी। शास्त्र हम एहि अर्थ में कहै छी, अहाँ कथा में काज करै छी, अहाँ कविता में काज करै छी, अपन परंपरा बुझि लिअ, ओकर अपन शास्त्र छै, ओकर नियम छै, व्यवस्था छै, तकर जानकारी। अथवा अहाँ आलोचना में काज करै छी तऽ अपन परंपरा बुझि लिअ कि आलोचना संस्कृत में कोना छलै, हिंदी में कोना छलै, मैथिली में कोना छै, अंग्रेजी में कोना छै, सबटा के जानकारी पंडित जी दै छथिन, एखनो दै छथिन। एहन जे महान, एहन जे एकटा विद्यासागर की कही, तैयो से नमहर जे कोनो एकटा बात होइ छै, बहुत आह्लाद से बहुत ईमानदारी से कहि रहल छी जे एतेक महासागरीय से क्षमता वाला, महासागरीय व्यक्तित्व वाला जे हमरा सबके बीच में पंडित जी, हुनकर आइ जन्मदिन छनि। आ हम शुभकामना नहि, हम तऽ बेर बेर से नत होइत रही। हमरा संगे की एकटा दुर्भाग्य भेलै, जहन हम सियान भेलियै साहित्य में तऽ पंडित जी सब बूढ़। आब हमरा सबके जे एकटा पानि चाही छलै, ओहि पानि में से आब हमसब जहाँ तहाँ बौआइ छियै। पंडित जी अत्यंत मने वयोवृद्ध भऽ गेल छथिन, हुनका बेसी तंग नहि कयल जा सकै छै। ताहि समय में पंडित जी जे लिख गेल छथिन से हमरा सबके से लालटेम आ डिबिया से देखबैया, हमरा सबके दीप देखबैया, हमरा सबके सूर्य जकाँ ओ आगू मे अबैया। बहुत रास किताब तऽ एहन छै, हम अधुनातन संदर्भ वाला कहै छी, ई बात अलग छै जे पढ़ऽ के लुकुम हमरा सबके कम भऽ गेल। अधुनातन मैथिली नाटक अधुनातन संदर्भ अहाँ पढ़ि लिअ, मैथिलीए नहि हिंदी के, संस्कृत के, पारसी के, ग्रीक के केहन नाटक छलै कनि मनि बुझि जेबै अहाँ केना लिखलखिन। हुनकर अनुवाद संबंध अनुचिंतन पढ़ि लिअ, कते वेराइटी भऽ सकैया, एक आदमी कते वेराइटी लिख सकैया, ई तऽ जहन देखै छियै तऽ विश्वास नहि होइया एकटा व्यक्तित्व कते वेराइटी के काज कऽ सकै छथि। हमर लेल तऽ पंडित जी आदर्श पुरुष छथि। हम यदि पंडित जी के साहित्यिक जे पैर छनि तकरा छू सकलहुँ जीवन में तऽ बुझब जे हमर जीवन सफल भऽ गेल, हमर जीवन सार्थक भेल। एहि भावे, एहि शब्दे पंडित जी के जन्मदिन पर आइ हम से प्रणाम करै छियनि। ओ महामानव, ओ महावदानी व्यक्तित्व हमरा आशीर्वाद करथि जे किछु कऽ सकी मैथिली में। अहूँ सब गोटे के बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। अक्कू भैया एखन देखा रहल छथि, गोर लगै छियनि अक्कू भैया के। जी, ओ बहुत काल से देखा रहल छथि। हम एक बेर पुनः निवेदन करबनि जे लगभग एक घंटा भऽ गेलै हमरा सबके पंडित भाई के देखला। एक बेर जहाँ फेर कैमरा पुनः देख सकियनि हुनका। देख सकियनि हुनका। हम आइ अहाँके बहुत कष्ट दऽ रहल छी, हम बुझै छी श्री अशोका जी, लेकिन हाँ तऽ से आइ ओ देख रहलखिन हेँ पूरा प्रोग्राम लाइव आइ, से एकटा मने हमरा सबके सम्हरि के बाजे के और सम्हरि के कारोबार करे के एखन मौका है, किया तो देख रहलखिन हेँ सबटा। आ ओ हुनकर जे हम अथी देखने छियनि, ओ एक बेर कहलखिन जे लैपटॉप के स्क्रीन में हुनका लाइट नहीं छनि हुनका लैपटॉप में, तो कहलखिन जे एकटा अथी लाबऽ जैसे एहिमे लाइट लागत, टाइपिंग करे काल में दिक्कत होइए। देखियौ एहि लैपटॉप में एकर कीबोर्ड लाइट नहीं छै, तऽ से एतेक टेक्नो छथिन एखनो। बंधुगण, एखन हमरा संगे छथि मनोज शांडिल्य, भास्कर झा। भास्कर भैया, अहाँके वक्तव्य बीच में रहि गेल छलै, हम ओकरा पूर्ण करब। एखन मनोज शांडिल्य छथि, प्रणव नर्मदे बहुत काल से अपना सभक संग छथि। हम मनोज शांडिल्य जी से निवेदन करै छियनि, भैया अपने अपन शुभकामना प्रेषित करी पंडित जी के, एखन ओ स्क्रीन पर देखियो रहला है सब गोटे के। हाँ, बहुत बहुत धन्यवाद गुंजन जी। आशा करै छी हमर आवाज जा रहल है। जी जी, बहुत बढ़िया। तऽ सबसे पहिले तऽ आदरणीय पंडित गोविंद झा जी के चरण स्पर्श करैत शुभकामना जन्मदिनक। तकर बाद बहुत बहुत धन्यवाद नवारंभ के गुंजन जी अहाँके, जे ई हमरा लगे एहि तरह के आयोजन ई पहिल भऽ रहल है, तऽ एहि तरहक सोच रखबाक लेल धन्यवाद। कोरोना वायरस के सेहो देबऽ पड़त, जे से नहि रहितै तऽ हमरा नहि लगैया जे इलेक्ट्रॉनिक माध्यमसँ हमसब भेंट करितहुँ, आ से जे नहि होइता तऽ एहि तरहक आयोजन जाहिमे सब गोटा सब ठामसँ जुड़ि रहल छी एक संगे सेहो सम्भव होइता। तऽ बहुत धन्यवाद एहि लेल। आब अबै छी विषय पर, समय बेसी नहि लेब, किछु बिंदु सब पर हम कनि बात करब जे किया किया पंडित गोविंद झा जी के जन्मदिन पर एहि तरहक आयोजन भऽ किया रहल? जन्मदिन तऽ बहुत लोकके होइ छै, तऽ आइ पंडित जी पर किया एहन वृहत आयोजन भऽ? तऽ हमरा ई लगैया जे बहुत कम लोक होइत हेता एहन एना जे एक व्यक्ति के प्रभाव से पूरा समाज पर पड़े। कनि मनि पड़ै छै, बहुत लोक पर पड़ै छै, से बात ठीक छै, लेकिन एकटा पूरा के पूरा समाज पर प्रभाव एक व्यक्ति के पड़ना है, ई कोनो साधारण बात नहि छै। आ एहि मामला मे हम अहाँके कहै छी अपन बात से हम शुरू करब जे केना ई प्रभाव पड़ै छै ककरो पर, ककरो जीवन मे एकटा मूलभूत परिवर्तन केना भऽ जाइ छै एक व्यक्ति के। तऽ हम अपन बात जे कही तऽ जन्मसँ साहित्य साहित्यिक परिवेश में रहलहुँ, तऽ साहित्यसँ तऽ ई कहब जे बादमे जुड़लहुँ से बात नहि, तऽ शुरुएसँ रहै। लेकिन मैथिली किताब पढ़नाइ जे हमर शुरू भेल से दुइएटा किताबक कारण। एकटा तऽ पंडित हरिमोहन झा जी रहनि खट्टर ककाक तरंग, आ दोसर पंडित गोविंद झा जी के विद्यापति आत्मकथा। ओ एकटा किताब पढ़ला के बाद में जे रुचि हमरा भेल मैथिली साहित्यक प्रति, तऽ पढ़ऽ लगलहुँ, पढ़ऽ लगलहुँ तऽ लिखऽ लगलहुँ, लिखऽ लगलहुँ तऽ आइ अपना आपके लेखक कहै छी। आ एकटा जे छै से जीवन के एकटा महत्वपूर्ण अंग हमर लेखन भऽ गेल, आ ओ एकटा मूलभूत परिवर्तन हमर व्यक्तित्व से। तऽ एहि तरहके जे छै से हम कहि सकै छी, हम एकटा किताबक बात करलहुँ, किनको लग दोसर हेतनि, किनको लग तेसर हेतनि, लेकिन एकटा प्रभावपूर्ण जे एकटा जे अवदान ककरो एकटा पूरा समाज पर से पंडित गोविंद झा रहलनि हेँ। आ से हमरा लगैए जे चुन्नू भाईजी अवदानक बात करैत रहथिन, इहो एक बहुत पैघ अवदान ओहि व्यक्तित्व हमरा सबके सामने अछि। दोसर बात हम ई कहब जे कए गोटा सुनलहुँ हेँ, हम सुनैमे लागल रही, लेकिन बाजऽ लए कनि बेसी हम उत्सुक एहि दुआरे भेलहुँ जे बहुत लोकक मुँहसँ सुनलहुँ जे हुनकर जन्मदिन के लऽ कऽ विवाद, ई शब्दे नहि ठीक लागि रहल है। विवाद किया है? हमसब विवाद पर बात करे लए थोड़े आयल छी। आ आश्चर्य लगैए, ठीक छै, यात्री जी के मामला में एकटा विवाद छै, ओ नहि छथि तैं, लेकिन पंडित गोविंद झा जी के यदि बात करै छी तऽ ओ सदैव उपस्थित छथि। हमर सबक सौभाग्य, बहुत से बहुत अहाँ हुनके से पूछि नहि लियौ जे ओ की चाहै छै, हुनके बात के फाइनल मानि लिअ, भऽ गेलै बात खतम। तऽ एहिमे कोनो तरहक विवादक स्कोप कतऽ छै? तेसर बात पर जे आयब, जे एकटा पूर्व वक्ता हमर कहने रहथि, परंपरा भंजन के शब्द के नीक नहि लगल। ओ अपने कहै छथिन जे नहि, हुनका परंपरा भंजक नहि कहि कऽ परंपरा सर्जक कहल। अभी प्रश्न ई उठै छै जे ठीक छै, चलू आंशिक रूपसँ हुनक बातके हम समर्थन करै छी, परंपरा सर्जक जरूर कहल जाय, लेकिन विशेषतः साहित्यिक सांस्कृतिक परिप्रेक्ष्य में कि एक व्यक्ति बिना परंपरा के भंजन केने एकटा नव परंपरा के सृजन कऽ सकैया? ई उदाहरण दै छियै हम, जे मानि लिअ हम बात करी बाल विवाह, तऽ ओ एकटा परंपरा कहियो छलैया। आइ यदि मानि लिअ ककरो कहऽके छै जे नहि बाल विवाह बंद, तऽ ओ एकटा नव परंपरा के सृजन करबाक उद्देश्य से ई बात कहथिन। तऽ की ओ दुनू बात एक संगे कहि सकै छथिन जे नहि बाल विवाह हेबो करे या नहियो होय? तऽ कोनो एकटा चुनऽ पड़ै छै। तऽ यदि अहाँके परंपरा सृजन करऽके तऽ एकटा परंपरा के भंजन करे पड़त, आ ताहि अर्थ में कहल गेलनि हेँ पंडित जी के जो परंपरा चला है, ई कोनो गलत शब्द नहि छै। अहाँके परंपरा में यदि किछु एहन नहि जे आइ के समय में समय सापेक्ष नहि है, तऽ ओहि परंपरा के तोड़नाइए जे होइ छै तकरे जे छै से प्रगतिवाद कहल जाइ छै। आ पंडित गोविंद झा कतेक प्रगतिवादी लोक छथि, अहाँ हुनका सामने 10 मिनट बैस जायब आ हुनकर मुँह से 10 मिनट की 5 मिनट अहाँ किछु बात सुनि लेब तऽ अहाँके पता लागि जायत जे अहाँ अपना आपके जते प्रगतिवादी बुझै छी ताहिसँ बेसी प्रगतिवाद हमर पंडित गोविंद बाबू छथि। तऽ ताहि दृष्टिकोणसँ कोनो गलत नहि छै, ओ ताहि लए ओहिपर कोनो विवाद नहि होबाक चाही। अंत में एकटा कहब जे एखने कनी काल पहिले चुन्नू भाईजी कहि गेला हुनकर कल्याणी कोष के बारे में, आरो वक्ता सब। देखियौ कतेक महत्वपूर्ण चीज छै जे हालांकि हम मैथिली साहित्यक संदर्भ में देखै छी बहुत गोटा ई कहै छथि हमरा डिक्शनरियो कोनो जरूरत नहि है, हम जेना बजै छी सएह मैथिली छै, बड बढ़िया। जहन अंग्रेजी के बात अबै छै तऽ अहाँ मोन पाड़ू जे जहिया स्कूल जाइत रही धिया पुता में तहिये से जे छै से स्कूल बैग में एकटा मिनी डिक्शनरी से लऽ कऽ आ जहन कॉलेज जाय लगलहुँ तऽ मेजर डिक्शनरी तक रखलहुँ। तऽ अंग्रेजी के मामला में डिक्शनरी बड बढ़िया छै, हिंदी में शब्दकोश बड नीक छै, आ मैथिली में अहाँके शब्दकोश के प्रयोजन नहि बुझि पड़ैया। ई तऽ बड़ी विचित्र सन बात। आ से जहन हमरा लग छै, एहन अवदानी पुरुष द्वारा हमरा देल गेल एकटा ग्रंथ हमरा लग, एकटा डिक्शनरी हमरा लग है, जाहिसँ हम जे छै से अपन लेखन में एकटा तेज एकटा धार आनि सकै छी, ओकरा फरीच बना सकै छी, ओकरा स्वच्छ बना सकै छी, ताहिसँ की कोन दिक्कत भऽ सकैया? मोन पड़ैया किछु वर्ष पहिले एकटा शब्दक प्रयोग हम अपन एकटा कविता में केलहुँ, ताहि पर जे छै से हमर एकटा मित्र आपत्ति देलक। अब छै जे मैथिली में ओहि शब्द के एकटा अर्थ छै आ उर्दू में ओकर दोसर अर्थ छै, आ से बहुत नकारात्मक अर्थ छै। तऽ हुनका बुझेलनि जे उर्दू वाला अर्थ एहिमे आबि रहल है, मुदा से बात रहै ओ रहै। मुख्यतः जे छै से हम एकटा शब्द के प्रयोग केलहुँ, ओ शब्द छै सुराही। तऽ सुराही के यदि अहाँ उर्दू के परिप्रेक्ष्य में देखबै तऽ ओकर दोसरे अर्थ छै, लेकिन मैथिली में से नहि छै, मैथिली में ओकर कोनो ओहि तरहके अर्थ नहि छै। तऽ हम हुनका एकटा जे छै से एज एन एग्जाम्पल हम कल्याणी कोषसँ ओहि शब्दके जे छै से एकटा स्क्रीनशॉट लऽ कऽ हुनका पठेलियै। कहलियनि जहन पंडित जी कहि देलखिन हँ, एहिमे स्पष्ट कऽ देलखिन हँ की छै, तहन एहि पर कोनो तरहक तर्क केना हैत? तऽ कहै छथि नहि जे पंडित जी लिख देलखिन तऽ ओ खंड सत्य थोड़े भऽ जेतै। आब एहि तरहक जे सोच रखै छथि तिनकर बात के तऽ हम की कहब नहि कहब, लेकिन बाकी जे हमसब बुझनुक लोक छी से सब जनै छी। आ एहि परिप्रेक्ष्य में हम बहुत जल्दी में एकटा बात कहब जे कतेको रास बात पर विवाद होइ छै मैथिली भाषा के लऽ कऽ, मैथिली के मानक स्वरूप के बात होइ छै, ओकर तर्क वितर्क सब तरह के बात भऽ रहल है। अहाँके मिथिलाक्षर के लऽ कऽ कते तरह जे छै से असहमति देखल जा रहल है, ओहि पर तर्क वितर्क भऽ रहल है। एहि तरह से बहुत रास बात छै मैथिलीक संदर्भ में। कनिए काल पहिले चुन्नू भाईजी कहलनि हेँ जे इन्साइक्लोपीडिया छथि, अहाँ कोनो अहाँके शंका है, योगी सर सेहो कहलनि अहाँ बस हुनका लग पहुँच जाउ, अहाँके शंका के समाधान भऽ जायत। तऽ जहन एहन व्यक्तित्व हमरा सभक सामने हमर सबके जे छै से एकटा हमरा सबके एहन महत्वपूर्ण बात जे हमरा सबक सामने छै, एहि तरह कोनो जे विवाद है तकरा लेल हुनका लेल लग पहुँच कऽ हमसब किया नहि ओकरा जे छै से सुलझा लै छी। आ तहन यदि कहबै जे नहि हुनके बात अखंड सत्य केना हैत, तहन तऽ फेर मुश्किल है, कियाकि यदि पंडित गोविंद झा के बात अखंड नहीं है, यदि अमर जी के बात परम पूज्य अमर जी के बात अखंड नहीं है, तऽ ककर बात अखंड है, ककर बात के अहाँ मानू? ताहि दुआरे एखन हमर सबके सौभाग्य अइ जे ई लोकनि हमरा सबक समक्ष छथि, हमसब एहि तरहके बात के से जेहो तरहके सोल्यूशन चाहि रहल छी से हमसब प्राप्त कऽ ली, से बहुत बहुत आवश्यक। तऽ इएह कहैत एक बेर पुनः बहुत लोकके देखलियनि हेँ धियो पुता सबके जे कक्का कहि कऽ सम्बोधित केलखिन हेँ। हमरा बुते से नहि कयल है। हमर पूज्य पिता सेहो हुनका कक्का कहै छलखिन हेँ, तऽ ताहि हिसाबसँ हमर बाबा भेला ओ। अक्कू सर के हम कक्का कहै छियनि, तऽ बाबा के ठीक बात, ठीक बात, बाबा है, सही बात। जी, प्रणाम करै छियनि। हाँ, एक बेर पुनः जे छै से प्रणाम करैत अपन शुभकामना बाबा के दै छियनि। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब। जी, बहुत धन्यवाद अहूँके, अपन समय देलियै और एहिमे रहलियै से, और अपन शुभकामना देलियनि। एकटा बात हम और निवेदन करी बंधुगण सबके, जे कखनो काल नेट के कारण केओ लेफ्ट कऽ जाइ छी, केओ आबि जाइ छी, और बहुत रास बात होइ छै। कृपया एकरा अन्यथा नहि ली, कृपया एकरा खराब नहि मानी। ई होइ छै, ई हम नहि करै छी, ई अपने भऽ जाइया, तऽ से हम क्षमा प्रार्थी छी ओहि सब लोकसँ। 2-3 गोटेके नाम हमरा मोन पड़ैया जे हम नाम कहऽ नहि चाहै छी। जे गोटे आयल छलाह, 2-3 मिनट रहला और पुनः चलि गेला। हुनका ओ जे चलि गेला हँ, तऽ से हम ई मानै छी जे ओ बिना किछु कहने पंडित जी के शुभकामना प्रेषित केलखिन हेँ, और तऽ से हम हुन कुंजन जी, अहीं म्यूट भऽ गेलहुँ हँ, माइक ऑन कऽ लिअ। एखनो म्यूट है हमर? नहि, आब चलि रहल। नहीं नहीं, आप ठीक है। सॉरी सॉरी। तऽ हम से ई निवेदन करै छी जे 2-4 गोटे के हम देखने रहियै एहिठाम जे एलियै आ चलि गेलियै फेर 2-3 मिनट रहलाके बाद, तऽ ई नेट के हमर जिम्मेदारी नहि अइ। और एकटा बात छै, जहन कोनो वक्ता बाजि रहल छथिन हुनका बीच में कोना रोकियनि, ओ तऽ हमर अधिकार 1-2 गोटे पर बनैया जे भास्कर भैया के हम रोकने छियनि, एहियो दुआरे रोकने छियनि, अपनो स्वार्थ है जे असगरे स्क्रीन पर कोना रहब, तऽ सेहो अपन अथी के अपन गोटे के राखी हम तहियो दुआरे। और प्रणव नर्मदे छथि एखन हमरा सभक संगे, हुनकर इंटरनेट बहुत संग नहि दऽ रहलनि हेँ, ठीक ओहिना जेना हितनाथ सर के नहि दै छलनि हेँ। तऽ हम एखन एक बेर हुनका फेर ट्राई, बीच बीच में आबि रहल छथि जा रहल छथि प्रणव नर्मदे जी, हम ट्राई करै छी जँ हुनकर इंटरनेट हुनका संग दै छनि, ओ बाजि सकथि, अपन शुभकामना दऽ सकथि। श्री प्रणव नर्मदे जी शायद ओ सुनि पाबि रहल छथि। नमस्कार सब गोटे के, पंडित जी नमस्कार। जी जी जी, अबैया आवाज अपने जी, कंटिन्यू करियौ। अनम्यूट छै जी। ने एकदम आवाज आवाज आबि रहल है, अपने कंटिन्यू करियौ। सब हम एक संगे जे मैथिली में एखन 5टा पीढ़ी लेखन में, सक्रिय लेखन में, ताहिमे जे पहिल पीढ़ी के लोक और हम सब 4म 5म पीढ़ी के हुनका बाबे जकाँ प्रणाम करै छियनि, से बाबा के प्रणाम, पंडित जी के प्रणाम आ शुभकामना जे ओ शताधिक वर्ष धरि हमरा सब साथे बनल रहत आ आशीर्वाद अपन हुन अक्षुण्ण दैत रहत। सही बात। आब ई छै जे हुनकर जे ई एतेक वर्ष के जे लेखन, विपुल लेखन छै, ओकरा हमरा सब नव तुरिया के की आइ लेबक की चाही, हुनका हमसब की गिफ्ट कऽ सकै छियनि, उपहार की दऽ सकै छियनि। तऽ ओ जे लिख चुकल छथिन, सबसँ पहिले तऽ ओकरा हमसब पढ़बाक प्रयास करी, बुझबाक प्रयास करी जे ओ की लिखलखिन। और एहि संदर्भ में हम देखै छियै बहुतो वक्ता जे छथि बहुत ढंग से रखलखिन हेँ हुनकर लेखन के विषय में विद्वान लोकनि। तऽ हम समय के सेहो देखैत और जे आजुक अवसर छै तकरो देखैत हमसब शुभकामना के रूप में एहि कार्यक्रम के आरंभ करबा के बात केने रहियै, लेकिन अभी एकटा विमर्श के रूप सेहो लऽ लेलकै, तऽ हम शुभकामने तक आइ रखै छियै। हमरा लगैया जे जाहि उम्र में जा रहल छथिन हुनका पर बेर बेर कार्यक्रम हेबाक चाही और बहुतो विमर्श के आवश्यकता छै, और ओ विमर्श एकटा कार्यक्रम में नहि भऽ सकै छै। हमरा लगैया विधेगत अगर हुनकर विमर्श लेखन पर विमर्श हुअ लगे तऽ अलग अलग विधा पर विमर्श करबा लेल बहुतो कार्यक्रम के आवश्यकता पड़तै। तऽ आइ हम शुभकामना के रूप में और हुनका गिफ्ट देबा के रूप में सिर्फ ई बात करऽ चाहब जे हमर जे ई पहिल पीढ़ी के एखन सक्रिय लेखक, जे सबसँ बेसी उम्र के सक्रिय लेखक कोनो भाषा में जे हेबा के एकटा गप हेतै, अगर सर्वे कयल जाय तऽ मैथिली में से हमसब जीत सकै छी एहि मामला में के सबसँ बेसी उम्र के सक्रिय लेखक हमरा सब लग छथि पंडित जी के रूप में। और पंडित जी से जे हमरा सबके लेबऽ के गप होइ छै जे हुनका उपहार स्वरूप भेट सकै छनि एतेक लेखन के बाद, जे ओ अपन नव पीढ़ी के देखथिन जे की हमरा से भेटलै ओकरा, तऽ ताहि पर अगर गप करी तऽ हुनकर प्रगतिशीलता, ओ केना समय के संगे अपन लेखन के समय से पूर्व हुनकर जे दृष्टि छनि बदलाव सब पर गेलै, सामाजिक बदलाव पर, भाषागत जे बदलाव कोनो साहित्य के होइ छै ताहि पर, तऽ ओ ओ, ओ हमरा सबके सिखबाक चाही। और इति हुनकर जे अध्ययन छनि, इतिहास के अध्ययन, दर्शन के अध्ययन, हमरा लगैया हुनका से सीखऽ के लेल 3टा जे विशेष धारा छै ओ हमरा सबके मूल मूल रूप से देखबाक चाही। हुनका से हम सीख सकै छी और हुनकर ओहि परंपरा के पालन कऽ सकै छी जे इतिहास के खूब पढ़ी, इतिहास के कीर्तन करऽ से बेहतर जे इतिहास के हमसब खूब पढ़ी और इतिहास से सीख कऽ वर्तमान में की उपादेय छै। जेना पंडीजी अपन लेखन में इतिहास के लैत लेकिन वर्तमान में की आवश्यक छलैया जे भूत के एकटा भविष्य के एकटा मजबूत परंपरा के निर्माण करते, तो पुरान परंपरा में जे आवश्यक नहीं छलैया तकरा तोड़ला, वर्तमान में जे आवश्यक छै तकरा अंगेजला, आ भविष्य में जे आवश्यक हेतै तकरा ओ हमरा सबके सामने में रखला। और एकर एकटा दृष्टांत जाइ छै जे बसात नाटक 6ठम दशक में लिखल बसात नाटक पंडीजी के दृष्टिकोण के, पंडीजी के प्रगतिशीलता के और हुनकर समाज के जे अध्ययन छै और समाज के जे आगू आबऽ वाला स्वरूप एतै तै पर जे हुनकर दृष्टिकोण छनि तकरा ततेक नीक से रखै छै। आब ई एकटा बात उठै छै जे साठिम मतलब 6ठम दशक में, पिछला सदी के 6ठम दशक में ओ जखन एहि परिवर्तन के देखने रहथिन तऽ आइ हमरा सबके की लिखक चाही? इतिहासक गीत? की हमसब जे नवतुरिया आबि रहल छी ओकरा इतिहासक गीत, इतिहासक गौरव एतबे में लेपटायल रहक चाही? पंडीजी से सीख सकै छी जे आबऽ वाला समय के चिन्ह कऽ मैथिली में हमरा सबके की लेखन हेबाक चाही जे पंडीजी के बसात जकाँ ओ माइलस्टोन भऽ जाय। और अगर से कऽ सकब हमसब तऽ पंडीजी के सबसँ बढ़िया जन्मदिन के उपहार हमसब दऽ सकबनि। और यह एकटा कामना करैत हम फेर से शुभकामना दै छियनि जे शताधिक वर्ष जीवथि, हमरा सबके लेखन के सेहो आकलन करथि कि हुनका से आगा गेलहुँ या ओ जे अपना समय में परंपरा सबके तोड़ि कऽ नव परंपरा, नव चीज सबके सर्जन केला, दृष्टिकोण देलखिन एकटा बहुत आगू धरि देखबा के, तकरा अंगेज सकलहुँ कि नहीं नहीं, तहू पर हुनकर नजर पड़ैत रहनि। एहि शुभकामना के संग हम अपन बात एखन खत्म करब आ संगे संग हम नवारंभ के जे एकटा कोर टीम के सदस्य हेबा के नाते ई आश्वस्त करै छी जे हुनकर लेखन के विभिन्न विधागत रूप से जे एतेक वर्ष के बाद आकलन हेबाक चाही से हमसब कार्यक्रम आगू करब। एहि आश्वस्ति के साथ विदा लै छी। धन्यवाद समय देवा लेल और फेर से शुभकामना हमर पहुँचे। बहुत बहुत धन्यवाद श्री प्रणव नार्वेदे जी, अपने अपन समय दिलिए ताहि लेल बहुत धन्यवाद। दर्शक वृंद अपने के सूचना करी जे ई प्रोग्राम लगभग 2 घंटा 17 मिनट के तक चलल, जहन कि एहन उम्मीद नहीं छला जे एतेक मन लगो और एतेक बढ़िया प्रोग्राम एतेक काल तक चलत। हमर एक तरह जे एहि प्रोग्राम के अध्यक्ष मानल जाय छै शैलेंद्र जी छथि शुरू से एखन तक, असंजोग से एखन हुनकर संपर्क नहीं भऽ पाबि रहल है। हम जनतब दै छी जे आब श्री भास्कर झा भास्कर के वक्तव्य हम सब लेब, तकर बाद शैलेंद्र जी के सुनब, ओकर बाद एहि प्रोग्राम के हम सब समापन करब। पंडित जी के पुनः एक बेर जन्मदिनक शुभकामना दैत हम सब प्रोग्राम के समापन करब। आउ सेकेंड लास्ट हमर ओझका वक्ता श्री भास्कर झा सुनी पंडित जी के विषय में, जतऽ हम क्षमा चाहे छी भास्कर भैया, अहाँके बीच में रोकि के से बड़ी काले रोकने रहलहुँ, एहिके लेल बहुत क्षमा चाहे छी। प्लीज कंटिन्यू करियौ आप। तऽ अपन वक्तव्य जारी करैत हम दोसर पॉइंट, हमर पहिल पॉइंट छल कि जॉर्ज ग्रियर्सन के मैथिली भाषा के विभाजन संबंधी मंतव्य के खंडन कयला के बाद साहित्यिक भाषा और जन भाषा के बीच अंतर करे के अंतर देबाक जे हिनकर जे शब्द सामर्थ्य रहनि पंडित जी के, हुनका बड्ड सम्मानित स्थान भेटलनि मैथिली साहित्यक इतिहास में। दोसर गप जे हमरा पंडित जी में लागल हुनकर लेखनी से, जकरा हम चाहै छी, हमरो ओ मनमे ओ सेम बात ओहो कहने छै कि मैथिली साहित्यकार कोप मंडूपताक शिकार भेल छथि। माने मैथिली साहित्य एक अंधकूप में रचना, ओकर रचना भऽ रहल अछि और मैथिली साहित्यकार के चाही, मैथिली साहित्य के चाही कि जे वैश्विक साहित्य अइ ओकरे पैरेलल में आबऽ के चेष्टा करबाक चाही। ई तहने संभव भऽ सकै जहन मैथिली साहित्यकार के तुलनात्मक साहित्य अध्ययन मनन पर वो ध्यान देता, जे मैथिली में बहुत, जकर बहुत अभाव है। एक कविता एक किताब लिखला से कोनो मैथिली साहित्यकार नहीं होइ छै, लेकिन आइ काल्हि जे एकटा नव धारणा भऽ गेल छै कि 4टा किताब भऽ गेल तऽ हम मैथिली साहित्यकार भऽ गेलहुँ, नहि, एहि धारणा के ओ खारिज केने छै। एहि लऽ कऽ चाही कि मैथिली साहित्यकार के सब आदमी के जे वैश्विक साहित्य, और हमरा बहुत खुशी भेटैए कि नवतूरक 3-4टा युवा जे छथि ओ पढ़ि रहल छथि। आइ ओ बिल्कुल ओ कामू पर डिस्कशन कऽ रहल छथि। आइ बिल्कुल जे एकटा ग्रीक फिलोसफर छथि ओहि सब पर बात भऽ रहल छै। आइ हम टी एस एलियट के बात कऽ रहल छी। बहुत सारा सुनैत रहै छै एहि सबके माध्यम से, तऽ मनोबल हमरा, हमर जे मन माने बड्ड खुशी भेटैत रहैए कि आब धीरे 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 हमसब जे एकटा हमर एकटा स्टीरियोटाइप जे धारणा छला ओहिसँ हमसब हटि रहल छी और हम अपन एकटा मैथिली साहित्य के एकटा व्यापकता दऽ रहल छी। और हम एहि नींव के राखऽ वाला के श्रेणी में रखनिहारक जे अग्रिम पांति में जिनकर नाम अबै छनि ओ छथि आदरणीय पंडित जी। तऽ पंडित जी वैश्विक साहित्यक परिप्रेक्ष्य में मैथिली के बात कऽ रहल छथि और ओ बहुत बहुत बढ़िया कऽ रहल छथि। दोसर बात कि आइ अगर सच पूछू तो अगर पंडित जी के ठीक से पढ़ लेल जाय तो एखन जे भाषा संबंधी जे समस्या छै, एखन भाषा विभाषा संबंधी जे समस्या भऽ गेल छै, अंगिका बजिका के बात भऽ रहल छै, अगर हुनकर पोथी मैथिली के उद्गम विकास ठीक से पढ़ी तो हमसब ई अंगिका बजिका के जे एकटा ताना बाना छै ओहिसँ हमसब निकलि सकै छी। किएक तऽ ओहि किताब में मैथिली के उद्भव और विकास में ओ जे अंगिका के बोली के जे एकटा शब्द छै ओकरो यथावत स्थान देल गेल छै, बज्जिका के सेहो किछु शब्द छै ओकरा स्थान देल गेल छै। अंगिका के बात करी तऽ हुनकर मैथिली उद्भव विकास में लिखने छै हिनी हिना ई सबके, माने हिनी हिनी छियै ओ जे अंगिका में जकरा अहाँ कहल जाइ छै ओकरा हिनी के प्रयोग ओ मैथिली शब्दक जे उद्भव विकास ओहिमे बहुत बढ़िया से पंडित जी लिखने छै। मैथिली में अगर हम बात करै छी, कनि हम मुजफ्फरपुर में चलि जाय, वैशाली में चलि जाय तऽ लागी के प्रयोग करै छी, नहि तोरे लागी बोलले रहलियह, तोरे लागी बोलले रहलियह, तऽ लागी जे शब्द छै तऽ बिल्कुल ठेठ मैथिली के शब्द छै जकरा बज्जिका अपना लेने छियै। और मैथिली वाला सब जे छै, हम सब जे अपन जे कोप मंडूकता के शिकार भेल जे व्यक्ति छी, मैथिल छी, ओ ओहि शब्द के अपन भाषा नहि मानि कऽ हमसब ओकरा पछिमाहा भाषा के मानि कऽ चलि रहल छी लागी। और ओ पंडित जी ओहि लागी शब्द के अपन मैथिली के ओ मूल जो रूढ़ शब्द के में चर्चा केने छै। तऽ अगर हम हुनकर बढ़िया से हुनका पढ़ी हुनकर किताब पोथी के, तऽ ई जे भाषा विभाषा संबंधी समस्या है, जे प्रबल समस्या, ओकरा निराकरण भऽ सकैए। तू तेसर जे ओ गप केने छै कि ओ एक अपन एकटा आलेख लिखने छै तो संस्कृति की थिक, संस्कृति की थिक, ओहिमे ओ बहुत बढ़िया हमरा ओ लागल। बिल्कुल हमरा माने एकटा अरस्तु प्लेटो सुकरात के एकटा दर्शन जे छलै साहित्यिक दर्शन, ओ पूरा हमरा नजर आबि गेल कि कृति अनुकृति प्रकृति और संस्कृति के बात करै छै पंडित जी अपन आलेख में, अपन ओहि लेख में कृति अनुकृति प्रकृति और संस्कृति के बात कर रहल छै। और अगर हम अपन संस्कृति, अपन भाषिक संस्कृति, अपन साहित्यिक संस्कृति, अपन सामाजिक संस्कृति पर अगर हम सब ध्यान नहीं देबै, ओकरा नहीं आगा बढ़ेबै, तो ओहिमे विकृति आबि जायत। और विकृति के एला के बाद कोनो समुदाय, कोनो राष्ट्र ज्यादा दिन तक जीवित नहीं रहै छै। तऽ ई बात के ओ बहुत बढ़िया से ओहि आलेख में पंडित जी रेखांकित केने छै, जकरा हमरा सबके बुझबाक चाही। आब हम अब अतबे हम अंत में कहब कि एहन जे एकटा कोलोजल फिगर, एकटा प्रोलिफिक राइटर, जकरा 100 से ज्यादा किताब जिनकर नाम में, जिनका क्रेडिट में जाए, ओ हमरा सभक लेल, हम सब जे नवतुरिया छी, जे सीखऽ चाहै छी, पढ़ऽ चाहै छी और एकटा साहित्यिक आस्वादन लेबऽ चाहै छी, ओ हमरा सब लेल प्लेटो छथि, हमरा लेल सब लेल पंडित जी अरिस्टोटल छथि, हमरा सब लेल ओ फिलिप सिडनी छथि, बेन जॉनसन छथि, सैमुअल जॉनसन छथि, एलियट छथि, आई ए रिचर्ड छथि, लॉन्जाइनस छथि, कामू छथि, ओ हमरा सब लेल सब ओ ओ ओ एहन विराट व्यक्तित्व सब छियै। हम अगर हम इंटेक्चुअलिटी के बात करी, हम सब डिस्कोर्स के बात करै छी, हम सब ट्रेस के पढ़ै छी जहन लिटरेरी क्रिटिसिज्म में, ई सब बात हुनकर कोनो न कोनो हुनकर लेखनी से हुनकर एकटा चाहे फेसबुक पर लिखैत या हुनकर जे किताब सब छै ओहिमे पढ़बाक भेटैत रहैया। ओहि लऽ कऽ हमरा सब लेल ओ डिकंस्ट्रक्शन के एकटा सेहो जनक हमसब मैथिली में मानि सकै छी। हमरा लेल डेरिडा छै, हमरा लेल सेश्वर छै, हमरा लेल नोम चोमस्की छै आदरणीय पंडित जी। जहन हम वैश्विक विश्व साहित्य के बात करै छी तऽ विश्व साहित्य में तीन, हालांकि पूरे मैथिलियो में सेहो, हिंदियो में सेहो, उर्दू में सेहो, सब भाषा में, तऽ विश्व साहित्य में तीन टा मुख्य फेज आयल छै, जकरा एकटा अग्रेरियन रिवॉल्यूशन कहल जाइ छै पहिल, दोसर जे छै से इंडस्ट्रियल रिवॉल्यूशन कहल जाइ छै, और तेसर जे छै से कहल जाइ छै I T, information technology revolution, जे I T sector में एखन भऽ रहल छै। ई तीनों में पंडित जी के व्यक्तित्व, पंडित जी के कृतित्व फिट बैसै छै कि पंडित जी के जे एकटा ग्रामक व्यवस्था छै सेहो छै, एकटा परंपरावादी सेहो छै, परंपरा भंजक सेहो छै, परंपरा सर्जक सेहो छै, और आधुनिकतावादी दृष्टिकोण सेहो रखै छै, परंपरावादी दृष्टिकोण सेहो रखै छै। तकरा बाद हम गाँव के शहर के बात करै छी, जहन अर्बन से जब हम रूरल से अर्बन साइड में अबै छी, जे हमरा सबके इंडस्ट्रियल रिवॉल्यूशन में आयल अइ, ओहो में ओ बिल्कुल हुनकर जे दृष्टिकोण छै तऽ बिल्कुल शहरी दृष्टिकोण, एकटा बिल्कुल सुसंस्कृत परिष्कृत और एकटा एकदम परिमार्जित दृष्टिकोण रखै छै। और आइ पंडित जी साइट मतलब लिख कऽ, माने फेसबुक पर बैस कऽ, सोशल साइट पर बैस कऽ, इंटरनेट के यूज कऽ कऽ देश विदेशक गप देश विदेशक गप करै छै। एहि लऽ कऽ हमसब कहि सकै छी कि एकटा साइबर, एक टेक्नो सेवी जे व्यक्तित्व मैथिली साहित्य में, एहन व्यक्तित्व हमरा नहि बुझाइया कि कोनो भाषा में एखन कोनो भाषा के कोनो साहित्यकार अतेक अवस्था में आबि कऽ ई तीनों जे एकटा रिवोल्यूशनरी जे एकटा सरकमफेरेंस छै साहित्य में, ओकर यात्रा केने होइत, जते यात्रा हमर सबके आदरणीय, हमर सबके शलाका पुरुष, हम हमरा सबके एकटा बहुमुखी प्रातिभ भाषाविज्ञ पंडित पंडित जी, पंडित आदरणीय पंडित गोविंद झा जी के से स्थान भेटल अछि। एहि लऽ कऽ एहि शब्द के साथ हम पंडित जी के अपन श्रद्धा सुमन अर्पित करै छी और हमसब कहै छी कि 100 वर्ष भेला के बाद एकटा पूरा मैथिली साहित्यकार के सामने आबि कऽ, नवारंभ के सामने आबि कऽ हुनकर एकटा शतायु जे के बढ़िया से हमसब सेलिब्रेट करी और एकटा एकटा विश्व साहित्य के हमसब सेहो एकटा संदेश दिए कि हमरा सबके साहित्य में लोक, हमरा सबके साहित्य में एहनो एहनो व्यक्ति, एहनो एहनो शलाका पुरुष अइ जे एकटा बट वृक्ष जकाँ एकटा गाछ, एकटा सीधे गाछ ऊर्ध्वगामी जाइ छै, ओ हमर गाछ ऊर्ध्वगामी नहि, हमर गाछ बट वृक्ष छै जो पूरा फैलै अइ, चतरै अइ चारो ओर, जाहिके नीचा में नाना प्रकारक जे काव्य जे जाँच छै, जे काव्य विधा छै, ओ पल्लवित पुष्पित भऽ रहल अइ और ओहि पल्लवित पुष्पित करबाक जे श्रेय जाइ छनि बट वृक्ष पंडित आदरणीय झा के, से एकटा विश्व पुरुष छथि और हुनका हम एहि शब्द के साथ एकटा सेहो संस्तुति हम कऽ रहल छी। हुनकर नाम भारतीय ज्ञानपीठ पुरस्कार के लेल संगहि सरस्वती सम्मान के लेल, संगहि जे एखन जे अथी चलि रहल अइ, जो बढ़िया बढ़िया साहित्य जे पुरस्कार सबके, ओ भारत सरकार के पर ध्यान देबाक चाही और भारत सरकार तहने ध्यान दऽ सकैए जहन हमर साहित्यकार, हमर नेता राजनेता, हमर सरकारी व्यक्ति एहि चीज के केंद्र स्तर पर लऽ जाकऽ ओकरा शो करै। हमर सबके ओ नैतिक दायित्व बनिए। एहि शब्द के साथ हम हुनकर बहुत अपन प्रणाम निवेदित करै छियनि, आशीर्वाद दैत हम ओ सब पढ़ी बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद, बहुत धन्यवाद भास्कर भैया, और विशेष रूप से अहाँके धन्यवाद एहि दुआरे जे एतेक मने समय तक रहलिए और से धैर्य पूर्वक रहलिए। बहुत धन्यवाद अहाँ अपन समय देलिए ताहि लेल। आब एकदम कार्यक्रम एकदम अंत में और हम एकटा कमेंट पढ़े छलहुँ हेँ, श्री धीरेन्द्र प्रमर्शी भैया लिखलनि हेँ जे एक तरहे तऽ अजुका कार्यक्रम के अध्यक्ष शैलेन्द्रे जी छथि, किया तऽ शुरू से लऽ कऽ अंत धरि रहला आ से अंत में हमसब जनरली अध्यक्ष के वक्तव्य लै छियै, तऽ से एक तरहे जे अजुका अध्यक्ष छथि, मने एक तरहे के हम स्पेशल कोटेशन दैत कहै छी जे एक तरहे जे अजुका अध्यक्ष छथि शैलेन्द्र जी, आ जिनके ई छलनि हेँ इच्छा जे इएह होइ। विशेष रूपसँ शैलेंद्र जी के ताहि दुआरे हम एखने धन्यवाद दै छियनि आओर आमंत्रण एहि संग एहि शब्दक संग दै छियनि जे शैलेंद्र जी अहाँ अपन आब मने अहीं पर ई मोटा मोटी मानल जाय तऽ शैलेंद्र जी आ नवारंभक ई खेला बेला छै। आइ अपन सभक श्लाका पुरुष के, अपन विराट पुरुष के जन्मदिन मनेनाइ हमरा लगैया जे ई पहिल एहन अवसर छै जे ककरो डिजिटल जन्मदिन अपना सब सेलिब्रेट कर रहल छी लिटरेचर में। ई बहुत मने हरखक बात छै। और अहियो से बेसी हरखक बात ई छै जे पूरा पूरी पंडित जी देख रहलखिन हेँ पूरा प्रोग्राम अपना सबके। आ ठीके कहै छलाह श्री अजीत आजाद जी, अपने सब स्क्रीन पर एखन देखैत हेबै जे पंडित जी देख रहलखिन हेँ। अजीत आजाद जी कहै छलाह जे हमसब कहियो ई भविष्य में गुमान से बजबै जे हमसब गोविंद झा के युग में रहियै, हमरा सबके संगे गोविंद झा रहथिन, पंडित गोविंद झा संगे हमसब मंच शेयर केलिए, डिजिटलिए सही लेकिन केलिए। ई बड़का ई ई कोनो पुरस्कार से, कोनो बड़का तमगा से ई बड़का बात छै ई से। आ ताहि सभक केंद्र में शैलेंद्र जी रहला हा। शैलेंद्र जी, हम अहाँके बहुत आदर और बहुत, अहाँ हमर मित्र छी और से अहूँ मानै छी, हमहूँ मानै छी, दुनू गोटे मानै छी। लेकिन आइ अपना मित्र के हम बहुत आभार मने आदर के संगे आमंत्रित करै छी एहि विचार के लेल, जे बीच आइ पूरा खेला वेला अहाँ जे सोचलहुँ ताहिके लेल अहाँके आमंत्रण करै छी शुभकामना प्रेषित करबाक लेल श्री शैलेंद्र मिश्रा जी। बहुत बहुत धन्यवाद गुंजन जी। ई अहाँके बड़प्पन अछि जे अहाँ सबटा श्रेय हमरा दऽ रहल छी, लेकिन सबटा काज और व्यवस्था अहीं बनेलहुँ। हमर तऽ रहए जे बस 2-4 आदमी मिल के अनौपचारिक रूप से पंडित जी के आइ जन्मदिन छनि, किछु करबाक चाही। चूँकि समय बहुत कम अछि तऽ हम सबसे पहिले तऽ बाबा के गोर लगै छियनि। और हमरा बड्ड नीक लागल जे एहन देवता आदमी, एहन महापुरुष हमरा भाषा में छथि, मैथिली भाषा में, मातृभाषा में छथि। किएक तऽ बहुत रास विश्व वैश्विक भाषा के अगर देखै छियै, हिंदी भाषा के देखै छियै, तऽ हमरा नहि बुझा रहल है जे और केओ एकटा छथि हिंदी में। अगर रामचंद्र शुक्ल भेल छलथि है, लेकिन एक जगह पर में आबि के ओहो एकटा लिमिटेड स्कोप में रहै छथि। हुनकर जे साहित्यिक यात्रा छनि, हुनकर जे भाषा के छनि, ओहो बहुत सारा जे छै डिक्शनरी लिखने छथि, बढ़िया डिक्शनरी लिखने छथि। लेकिन हम सब बात चूँकि हम जे सोचने रही से पहिलहिए बाजि चुकल छथि, हम किछु नव चीज अहाँके कहब जे बाबा गोविंद बाबा की केला ताहिके लेल एकटा हम इंटरव्यू पढ़ने रही। ओहिमे देखलियै जे ई ओ चीज करैत गेला जाहि चीज के मैथिली भाषा में, मैथिली साहित्य में बहुत जरूरत छलै। लिंग्विस्टिक के बात करै छियै, भाषा विज्ञान के बात करै छियै, जे भाषा विज्ञान रहै ओ अंग्रेजी भाषा में रहै और अंग्रेजियो में एते क्लिष्ट रहै, ई नहि कहब ओ सब वर्ल्ड क्लास के छलै। चाहे सुभद्र बाबू के बात करू या सुनीति चटर्जी के बात करू या ए जी ग्रियर्सन के बात करू, तऽ ओहि समय में ओ लिखलखिन। किएक तऽ मैथिलीए वाला ने मैथिली के भाषा विज्ञान पढ़तै, और मैथिली भाषा विज्ञान पढ़ै के लेल ओकरा और 2-3 टा भाषा सीखऽ पड़तै तऽ कोन फायदा। ताहि चीज के ई केलखिन। ई लिखने छथिन जे हिनका से बहुत रास काज करायल गेलनि। रमानाथ बाबू हिनका रिक्वेस्ट केलखिन, ओ बड जगह घुमलखिन जे मैथिली में केओ भाषा विज्ञान लिखे, मैथिली के केओ ग्रामर लिखे, मैथिली के केओ छंद विज्ञान लिखे, छंद शास्त्र लिखे। तऽ सएह कहलहुँ जे ई ओ काज करैत गेलखिन जे अपन मैथिली के लेल जरूरत छलैया, आ से एहन काज छनि हिनकर ओहि क्षेत्र में जकरा बिना काजे नहि चलि सकैया। हमरा सन आदमी जे सोचलकै जे मैथिली में मतलब किछु अनुवाद के कार्य करी तऽ केना करी, सबसे पैघ टूल्स होइ छै डिक्शनरी। आ डिक्शनरी जखन हम देखलहुँ कल्याणी कोश हिनकर लिखल तऽ हम क्षुब्ध भऽ गेलहुँ। किएक तऽ हमरा सबके पढ़बै छै जे वर्ण क्रम जे होइ छै आ पूरा वर्ण क्रम पर मे छै फिटो साइंटिफिक ढंग से छै। तऽ तैं कहलहुँ जे ई जे काज केलथि ओहि काज के एकदम जरूरी रहै, हिनका कहल गेलनि आ ई बात मानलखिन। ई देखियौ जे एखन अपना सब ओहिठाम एहन चीज के नहि छै जे निर्लोभ, कोनो लोभ नहि रहनि हिनकर जे अहाँ ई काज करियौ। हिनकर वरिष्ठ पीढ़ी के साहित्यकार कहलकनि जे अहाँ भाषा विज्ञान पर लिखियौ अहाँ। और जे एकटा किछु और बात कहब जे बार बार भंजक और स्रष्टक ई सब बात जे एलै से नहि छनि हिनकर। ओ चीज के ई स्थापना करैत गेलखिन साहित्य में, ई लिखलखिन, ई नहि सोचलखिन जे हमरा स्वीकार करत या नहि स्वीकार करत। 1985 ईस्वी में कहलखिन विधवा पुनर्विवाह के लेल। तऽ हम साहित्यकार संगे हिनका एकटा सामाजिक जे परिवर्तक जे होइ छै, सामाजिक शोधक जे होइ छै, सेहो मानै छियनि। और बेसी समय हम नहि लेब, एहि के संगे संगे हम गुंजन जी के, नवारंभ के और बाबा के दीर्घायु होय के, और कियाक तऽ ओ सब तऽ धरोहर छथिन ने। हमरा सबके बुझाइया जे माथ पर मे कोनो छाया अछि, माथ पर मे आशीर्वाद अछि, अहिना ओ किछु किछु करैत रहथि, अहिना ओ मतलब एक्टिव बनल रहथि। एहि के संगे माँ भगवती से प्रार्थना करै छियनि और हम गुंजन जी के बहुत बहुत आभार व्यक्त करबनि। ओ सबटा हमरा दऽ देलथि श्रेय, लेकिन से बात नहि, ई सबटा हुनके विचार छलनि हेँ, बहुत नीक जकाँ केलथि। ताहि दुआरे नवारंभ, गुंजन श्री और अक्कू जी के, आदरणीय अक्कू जी के हम सेहो बहुत बहुत धन्यवाद देबनि, कियाक तऽ ओ बहुत सहायता केलथि हमरा। एकटा कविता छलए हुनका पर मे, हमर बहुत इच्छा रहै जे हुनका जन्म दिन पर मे एकटा हम डेडिकेट करियनि बाबा के, ताहिके लेल ओ बहुत मेहनत केलथि। एहि के संगे हम गोर लगै छी और धन्यवाद दै छी और जन्मदिन के बहुत बहुत शुभकामना हम प्रेषित करै छी। गोर लगै छी, धन्यवाद। बहुत धन्यवाद शैलेंद्र जी, बहुत धन्यवाद। और अहाँके हम कोना धन्यवाद करी, अहाँ तऽ मित्र छी, अहाँके बेसी धन्यवाद कयलो नहि जेबाक चाही, तऽ से एतबे कहै छी जे एहिना संग पुरैत रही हमरा सबके। बहुत धन्यवाद सब गोटे के सेहो। कार्यक्रम एकदम अंतिम में लगभग अपना सब 2.5 घंटा से 2 घंटा 35 मिनट से लाइव छी, और एहियो से बड़का बात ई छै जे 2 घंटा 35 मिनट से बाबा देख रहलखिन हेँ पूरा कार्यक्रम, 1 मिनट से लऽ कऽ 2 घंटा 35 मिनट तक। ई बड़का बात छै। ई हम एहि दुआरे बेर बेर ई चीज के रिपीट करै छी जे हम अपने लोकनि जनै छी, जखन हम किछु लाइव पोथी पर चर्चा आदि सब करै छी, जाहि पर किताब पर विमर्श होइ छै, एहि विमर्श के क्रम में हमरा बहुत रास एहन मने अनुभव सब भेल जे यंग लोक छथिन, एकदम मने यंग इन the sense कि 30 35 40 साल के लोक सब छथिन, ओ कहै छथिन जे हमरा नहि होइया लाइफ में, हमरा नहि कयल होइया, हमरा ई मने अनकठल सन बुझाइया, अनकठल शब्द तक प्रयोग करै छथिन। लेकिन अहाँ देखियौ, एकटा 99 साल के लगभग एकटा मने मने युवा मैथिली के एकटा 2.5 घंटा से अहाँके डिजिटली हमरा सभक संग पढ़ि रहल छथि। ई एकटा मने जहिना साहित्य हिनका, हम एहि दुआरे डिजिटल के या टेक्निकल के बेसी कहै छी जे हम एहि बैकग्राउंड के लोक छी, तऽ हमरा तऽ इहो एकटा अनुकरणीय होइया हिनका लेल। और हम सबके प्रति आभार ज्ञापित करै छी, सभक बहुत बहुत धन्यवाद कहै छी ओहि सब वक्ता के प्रति जे अपन जुड़लनि। हम एकटा कमेंट पढ़ै छलहुँ हेँ, धीरेन्द्र प्रेमर्षि भैया कमेंट छलनि हेँ जे ई केहन अथी ठानि देलहक अनुष्ठान, हमरा से हेलो मिथिला करबा के आ से ओहिमे हम ई देख रहल छी। मतलब भेलै जे कतेक ई कार्यक्रम आ कतेक अनुराग पूर्वक लोक देखलनि हेँ एहि कार्यक्रम के, और कतेक अनुराग पूर्वक लोक एहिमे स्नेह देलनि हेँ हमरा सबके, और हमरा सभक माध्यमे हम सब गोटे जे एकठाम भेलहुँ हेँ, ताहि पंडित गोविंद झा के हमसब हैप्पी बर्थडे कहलियनि हेँ। ई एकटा प्रोग्राम छलै जकर नाम रहै गोविंद प्रसंग। ई अचानके अचानके मे शुरू भऽ गेलै गोविंद प्रसंग। तऽ बंधुगण, ई गोविंद प्रसंग आइ एहिठाम खत्म होइया। अपने लोकनि एखन स्क्रीन पर देख रहल यऽ जे श्री गोविंद झा जी देख रहलखिन हेँ, तऽ से जनतब दैत ई निवेदन करै छी जे ई गोविंद प्रसंग एहिठाम अजुका समाप्त होइया। पुनः फेर भेंट करै छी अपन लेजेंडरी के कोनो किताब पर, अपन जीवित लेजेंड के कोनो किताब पर गपशप करैत काल। ता धरि कोरोना के काल छै, घर में रहियो, स्वस्थ रहियो, सब गोटे अपन ध्यान रखियो, अपन परिवारक ध्यान रखियो। और अंत में हम नवारंभ के निदेशक श्री अजीत आजाद जी के सेहो धन्यवाद दै छियनि जे एहि प्रोग्राम के हमर सबक इनिशिएटिव के अपन मंच देलनि, अपन प्लेटफॉर्म देलनि। बहुत बहुत धन्यवाद हुनका ओहिके लेल। और सबसँ विशेष, सबसँ बेसी, सबसँ पैघ धन्यवाद श्री अरविंद अक्कू के दै छियनि जे हमरा सबके एहि कार्यक्रम में टेक्निकली सपोर्ट करैत रहला। और technically support in the sense कि जहन हम निवेदन केलियनि जे एक बेर बाबा के स्क्रीन पर देखा दैतियनि, एक बेर बजा दैतियनि, एक बेर किछो कहि दितथिन, से ओ हमरा मने हमरा संगे केला और अहाँ सभक लेल केला। ताहिके लेल अहाँ सब गोटे के तरफ से, अहाँ सब गोटे के मने हाजिर नाजिर रखैत हम श्री अरविंद अक्कू के धन्यवाद दै छियनि। बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के, बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम। घर पर रहियो, फिर अगला प्रोग्राम में भेंट होइ छै। नमस्कार।